आइ एतो पढ़ाई चालू छै एकर 5 6 7 8 9 10। ध्यान दियौ कनी शांत भऽ कऽ बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। भगवान तो सब चीज बुझते रहते हैं, लेकिन तो बच्चा से बोले बाबा ओहि जल में एकटा मगरमच्छ छै बड़का टा के। भगवान गेलखिन तो मगरमच्छ किया रहते, तो गिरगिट रहे, लेकिन गिरगिट रहे वो द्वापर के गिरगिट नहीं, वो सतयुग के गिरगिट रहे। सतयुग के तो देह नमहर होइ छै सब चीज, भयंकर गिरगिट मगरमच्छ टाक रहे। भगवान ओकरा निकालि के जाके घिचलखिन, छुबैत देरी ओकर उद्धार भऽ गेलै। सामने में ठाढ़ भेलनि भगवान, पुछलखिन अहाँ के छी, कोन पाप के कारण अहाँके गिरगिट के योनि प्राप्त भेल? तो कहलखिन नृगो नाम नरेंद्रो हम इक्ष्वाकु तनय प्रभो दानिख्वाख्याय मानेसु यदि ते कर्णमस्पृशम। हे राजन, हम महाराज इक्ष्वाकु के बेटा नृग छी, नृग सूर्य वंश के राजा छी हम। यदि ये दुनिया में दानी व्यक्ति के नाम सब अहाँ सुनने हेबै कतौ, दानी सबके, ओहिमे हमरो कतौ न कतौ नाम जरूर टकरायल हैत अहाँके। अपन से अपने प्रशंसा अपने। एहि दुनिया में जतेक दानी सब छथि, भगवान कहलखिन की दान केलहुँ हँ? तऽ कहलखिन गैया। कहलखिन हम तऽ नहि सुनने रही आइ तक अहाँके नाम कतौ। नहीं नहीं, हम बड दानी रही। कहलखिन कतेक दान करैत रही अहाँ? देखियो अभिमानी व्यक्ति के लक्षण केहन छै से देखियो। यावत्य सिकता भूमेर यावत्यो दिवि तारका यावत्यो वर्षधाराश्च तावतीर ददाम स्मगा। आकाश में जते नक्षत्र छै ओतेक हम गैया गोदान केने रही। किछ एहन प्रश्न छै ने जकर उत्तर नहीं छै, हमेशा ध्यान राख। एहि फूल में किया सुगंध होइ छै, एकर उत्तर आइ तक ककरो नहीं छै, एकर स्वाभाविक गुण छियै। सूरज में किया प्रकाश होइ छै, किया गर्मी होइ छै, ओकर ओकर जवाब नहीं छै, कियाकि हुनकर स्वाभाविक गुण छियै। चंद्रमा में शीतलता किया होइ छै, एकर कोनो आंसर नहीं छै। बात बुझल? ई सब खटरास छियै। अंडा पहिले एलै कि मुर्गी पहिले एलै, ई कोनो प्रश्न नहीं छियै। अंडा एलै पहिले, ई मुर्गी एलै पहिले? अहाँ कहबै मुर्गी अगर पहिले एलै तऽ अंडा कतऽ से एलै? फेरो प्रश्न देखियौ, लोग प्रश्न कऽ देत अहाँके। अगर अहाँ कहबै ये मुर्गी पहले तो अंडा कहाँ से, और यदि कहबै अंडा तो मुर्गी कहाँ से, एहन व्यक्ति सबके कोनो कोनो भी जवाब नहीं छै। शास्त्र में एकटा और बात निर्देशित केलकै हैं, जरूरी नहीं छै जे जतऽ जे क्वेश्चन व्यक्ति पूछा ओकरा जवाब दऽ दिए। बात बुझि रहल छै? शास्त्र इहो बात कहै छथिन, अनेरो कतौ प्रवचन नहि करऽ लागे। लोग जे पूछा तऽ कहै नहि अबैया। काल्हि बाबा आयल पूछे ले सांदीपनी मुनि जी के बेटा के नामे नहि कहलियै ना। हम कहलियै हमरा नहि बुझल है, आ पढ़बै फेर से तखन कह। सांदीपनी मुनि जी की केलखिन से तऽ अहाँ नहि सिखलियै। सांदीपनी मुनि जी के की बेटा के नोत देबै ना? दात्री गाछ के तर में नोत खुएबै? कोन मतलब छै से हमरा कहू, छै मतलब? हरेक चीज के प्रश्न के जवाब व्यासो भगवान नहीं दिलखिन है, लेकिन लोग के बुद्धि आइ काल्हि नवका लोग के ज्ञान देते। दक्ष सावरणी के कथा सुनलिए सब गोटे? दक्ष दक्ष प्रजापति कथा सुनने रहे हैं? कहिया कहने रहिए दक्ष प्रजापति कथा? चार तेसर दिन। दक्ष प्रजापति के जखन विवाह भेलनि असिकनी नाम के कन्या से, पंचजन के बेटी असिकनी से, दक्ष प्रजापति 10,000 पुत्र के जन्म दिलखिन, जिनका नारद जी बबाजी बना दिलखिन। सुनने रहिए ना? 1000 फेर बेटा के जन्म दिलखिन, ओकरो बबाजी बना दिलखिन। नारद जी के श्राप पड़लनि, एजका बाद 2 घड़ी से बेसी कतौ टिकबे नहीं करब। दक्ष जी दऽ देलखिन श्राप, हमर बेटा कान फूकि कऽ हम महात्मा बना देलहुँ। या काज छियै बाबाजी सबके गर्दन में कंठी बान्हि दियौ जबरदस्ती, इएह काज छियै। एहन बाबाजी सबके लोग तकैत रहै छै, बाबाजी के गाम पैसे नहि देब, ई बाबाजी बनबै लबै छै लोक सबके। नारद जी के श्राप पड़लनि तऽ ब्रह्मा जी कहलखिन पहिले बेटा ने पहिले बेटी जरूरी छै समाजके, तखन बेटा। दक्ष जी अहाँ काजे उल्टा कऽ देलियै, पहिले बेटी हेबाक चाही घरमे, तखन बेटा हेबाक चाही। एतऽ लोग खाली बेटे चाही, बेटा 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 बेटा। होली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय हो। तऽ दक्ष महाराज के 60 टा बेटी भेलनि, जाहिमे 27 टा चंद्रमा के विवाह भेलनि 27 टा बेटी से। तऽ जतेक नक्षत्र तारा चंद्रमा इत्यादि देख रहल छी सब शक्ति स्वरूपा छथिन, जिनकर संख्या नहि छै, ओकरा केओ नहि गिन सकैए। केओ जे कहि देते आकाश में नक्षत्र कितने हैं तो अनंत हैं, कियाकि आकाशे अनंत छै, आकाश के सीमा नहि छै। जकर सीमा नहि छै तकरा लोग गिनती नहि कऽ सके। 10 टा धर्म के देलखिन, हुनको बड़ संतान भेलनि। 13 टा बेटी देलखिन कश्यप जी के। आब 13 टा बेटी कथा सुनियो पहिले, वाल्मीकि रामायण में सेहो ई कथा छै, जतऽ जटायु जी भगवान के अपन परिचय दऽ रहल छथिन राम जी के। जटायु जी अपन परिचय देलखिन, हम के छी, ओ तऽ पूरा कथा छै वाल्मीकि रामायण में। ई जे 13 टा बेटी छथिन ताहिमे एकटा पत्नी के कश्यप जी के देवता भेलनि, एकटा राक्षस भेलखिन, एकटा साँप भेलखिन, एकटा पत्नी के, एकटा पत्नी के तमाम जते पक्षी रहथिन से जन्म लेलखिन। मने माए के कोख से अंडा प्रकट भेलनि, अंडा, आ ओ अंडा जखन फुटलै तऽ ओहिमे से पक्षी प्रकट भेलै। आब कतऽ एलै से कहू, मुर्गी कतऽ से एलै? बात बुझलियै? माए के कोख से प्रकट भेलै। माँ के पेट में, प्रत्येक माँ के कोख में बच्चा जखन जन्म लै छै तऽ पहिले अंडे जन्म लै छै। दसाहेन तु करकंधु, 10 दिन में एकटा अंडा बनै छै, 10 दिन में। प्रथमम कललम तो एक रात्रेण, एक रात में कलल फुंसी जकां बच्चा। पंचरात्रेण बुदबुदम, 5 रात में बुलबुला सनक। दसाहेन तु करकंधु, 10 दिन में बेर फल के समान, और 1 महीना में जाके माथा प्रकट होइ छै। तो भगवती स्वरूपा छथिन दक्ष प्रजापति के बेटी सब, वह समस्त जीव जंतु के जन्म दिलखिन। हाथी घोड़ा चुट्टी पिपरी पशु पक्षी जानवर गाछ वृक्ष, ए मायक कोख से सबटा झुंडक झुंड प्रकट भेलै, मायक कोख से। ताहि दुआरे ई प्रश्न नहि कहियो जे मुर्गी पहिले अंडा पहिले। पहिले भगवान, तखन एहि संसार में देवता ऋषि मुनि, तखन इंसान, तकर बाद सबटा चीज वस्तु प्रकट भेलै। आइ जखन व्यक्ति प्लास्टिक के अंडा बना दै छै, केमिकल वाला मुर्गी के अंडा सब प्रकट हेबऽ लगलै हँ, की नहि भऽ सकै जगत में? तै बहुत एहन प्रश्न छै ने जकर उत्तर नहि छै। सूरज पूबे दिस से किया उगै छै, यदि पुछलियै ककरो कहियो? मारि खेबाक हुए तऽ पुछबै ककरो, सूरज पूबे से किया उगै छथिन आ पश्चिमे में किया डूबै छथिन? एकर कोनो उत्तर नहि छै। कियाकि सूर्य के जे रास्ता छै ने, ओ पूर्वे दिशा से रास्ता प्रारंभ होइ छै और अस्ताचल पश्चिम में छै। उदयाचल पर्वत पर भगवान प्रकट होइ छथि, उदयगिरी पूर्व में छै, ओतय से ड्यूटी प्रारंभ होइ छनि हुनकर, और ड्यूटी जतऽ बंद हेतनि ओ पश्चिम छी। बोले प्रेम से वक्त वत्सल भगवान की जय। कहलखिन आकाश में जते तारा है, धरती पर जतेक धूल कण छै, और आकाश से जतेक जल के बरखा होइ छै, ओतेक हम गैया गोदान केने रही। भगवान कहलखिन तैं गिरगिट में जन्म भेला। जकरा एतेक अवदान केलाक बाद अभिमान नहि करबाक चाही। हम एते दान केलहुँ, हम ई काज केलहुँ, ई करे वाला के गिरगिट में जन्म होइ छै। दान करी, पूजा पाठ करी या कोनो भी व्रत पुण्य करी, ओकरा गोपनीय राखी। हम किछु नहि केलहुँ, भगवान के कृपा भेलनि तऽ हमरा से भऽ गेल ई वस्तु, लेकिन हमर तऽ ओहिमे किछु नहि मेहनत। एहन व्यक्ति के पुण्य रहै छै सदैव जमा। ढिंडोरा पीटे वाला के पुण्य नष्ट भऽ जाइ छै, ढिंडोरा नहि पिटबाक चाही। भगवान कहलखिन तखन गिरगिट किया बनलियै से तऽ कहू। कहलखिन एक दिन दाने कैल वस्तु दान करा गेल। एकटा ब्राह्मण के देलियनि गौ माता, ओ डोरी तोड़ि के आबि गेलै गौशाला में। अगिला दिन दान करैत रहिए, 32,000 रोज दान करै छलखिन। ओहिमे ओ गाय गोदान करा गेलै, मुँह तऽ एके रंग नहि बुझलखिन। ओ ब्राह्मण एलखिन कंप्लेन करे लए जे हमर गाय ई ब्राह्मण केना हिनका लगमे आबि गेलै, हमर ई दान कयल वस्तु हिनका केना दऽ देलियनि अहाँ। राजा कहलखिन झंझट नहि करू, अहाँ एहिके बदलामे 100 गाय दऽ दै छी अहाँके। कहलखिन राजन अहाँके तऽ स्वभाव गिरगिट सनक है यौ, अहाँके स्वभाव एक रंग नहीं है, बात किछु और रहे और बात के बदल दिलिए अहाँ, बस इतनी कहने रहती ब्रह्म वाक्य जनार्दन। तेवर श्रेष्ठ व्यक्ति से कखनो डिस्कस नहीं करी, ओकरा मुंह से की निकल जते और की पड़ जाता अहाँके, अगर ब्रह्मो जी रक्षा नहीं करता है जगत में। श्रेष्ठ व्यक्ति से कखनो डिस्कस नहीं करबाक चाही व्यक्ति के। वह कारण गिरगिट के जोनी प्राप्त भ गेलै। आइ भगवान संपूर्ण द्वारका वासी की शिक्षा दऽ रहल छथिन, देखियौ बच्चा सब, कखनो जीवन में श्रेष्ठ व्यक्ति के मजाक नहीं करबै। भगवान एहि दुआरे ई शिक्षा दऽ रहल छथिन। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। भगवान एहि दुआरे दऽ रहल छथिन जे ई नहि कहे जे भगवान शिक्षा नहि देलथि। श्रेष्ठ व्यक्ति के मजाक नहीं करिए कखनो, अपना से पैघ व्यक्ति के हंसी नहीं करिए कखनो। और कहे छथिन गृहणंती यावतः पांसून क्रंदताम अश्रुबिंदव। कोनो भी व्यक्ति के राज्य लक्ष्मी चाहे धन हो संपत्ति हो कोनो भी वस्तु हो, ओकर ओकरा हड़पबाक नहीं चाही, छीनबाक नहीं चाही। ओकरा आँखि से जे नोर खसते ने तो 10 पीढ़ी तक व्यक्ति जरि के राख भऽ जाइए। ककरो कोनो वस्तु लोक लऽ लै छै तऽ ओ चाहे जमीन हो, चाहे धन हो, चाहे पत्नी हो, चाहे बच्चा हो, ककरो भी कोनो वस्तु नहीं लेबाक चाही। जीवन में जे अपना परिश्रम से मेहनत से जे चीज प्राप्त भऽ जाए वएह में व्यक्ति के संतोष करबाक चाही। हे राजन, स्वदत्ताम परदत्ताम वा ब्रह्मवित्तिम हरे चय। भगवान शिक्षा दै छथिन राजा नृग के जे अपन देल या दोसर के देल ब्राह्मण के वस्तु छीन लै छथिन, हुनका 60,000 वर्ष तक नरक के कुंड में जाय पड़ै छै। नरक के कुंड केहन कुंड? कहलखिन विष्ठा के कुंड में कीड़ा बनि कऽ रहऽ पड़ै छै। ककरो यदि कोनो वस्तु दऽ दिए तऽ फेर ओकरा से छीनिए नहि ओ वस्तु। धिया पुता के लोग पाइ दऽ दै छै लोक के देखबै के लेल, आ देखबै अहाँके अभी छोट बच्चा के नहि बात कहै छी, पैघ बच्चा के, आ फेर बाद में कतला तऽ कनि पाइ, आ पाइ यदि लेलियै तऽ ओकरा सुइद मुइद जोड़ि कऽ दियौ बच्चा के। कनिया के लोग पाइ दऽ देत आ कनिया से लोग फेर बाद में पाइ छीन लेत। स्पष्ट लिख देलखिन हँ गरुड़ पुराण में जे बच्चा के द्रव्य, स्त्री के द्रव्य, देवता के द्रव्य, देवता के जे लोग चढ़बै छनि मंदिर में जे अर्पण करै छनि या कतौ भी देव द्रव्य छै ओकरा भोग नहीं करी। स्त्री के द्रव्य नहीं छीनिए। स्त्री द्रव्य हारिणो च ये च न्यासापहारका, गरुड़ पुराण के श्लोक छिए। स्त्री किया जमा करै छै पाइ पता है? घरे चलबै के लेल। ये स्त्री किछ किछ जमा करै छथिन जे काल में हमर स्वामी नहीं रहतै और हमर जीवन में विपत्ति कोनो आयत तऽ घर के रक्षा हेतै। यदि लियो तो ओकरा दियो फेरो, लेकिन करा दियो सुइद मुड़ जोड़ के दियो। न मे ब्रह्मधनम भूयात यद गृद्वाद अल्पायुषो नराह। ताहि दुआरे दोसर के धन संपत्ति हरण करे वाला व्यक्ति उर्दा कम भऽ जाइ छै, लक्ष्मी नष्ट भऽ जाइ छथिन और ओ जीवन में मृत्यु भेला के बाद सांप में जन्म भऽ जाइ छनि। कथी में? कथी में जन्म होइ छनि? सांप में जन्म भऽ जाइ छनि। ताहि दुआरे कहियो जीवन में ई काज अहाँ सब नहि करब। सब कहलखिन नहि करब। भगवान उद्धार कऽ देलखिन राजा नृग के। आगू एक बेर भगवान सुखपूर्वक द्वारका में रहे एकटा पौंड्रक नाम के राजा, ततेक लोग ओकरा उकसा देलकै, सुंदर रहे, ओ बड सुंदर रहे, ओकर सुंदरता भगवाने सनक रहे। संगी साथी सब कहलकै अहाँ तऽ द्वारकाधीश सनक सुंदर छी। ओहि दिन से अपना आपको द्वारकाधीश मानि लेलक। फेर एक दिन कहि देलकै यौ अहाँ एतऽ किया छी? अहाँके तऽ द्वारका में हेबाक छै। कहू तऽ एहन व्यक्ति द्वारका में छै, अहाँ सनक व्यक्ति गाम पर में। ओ तते बोली देलकै ओकरा लोग जो अपना आपके कृष्ण माना लगले हो। आब भगवाने जकाँ मेकअप कऽ कऽ बैसै छलै, भगवाने जकाँ नकली हाथ बना लेलक चक्र, भगवाने जकाँ नकली हाथ एकटा शंख, और ओहो से नहि भेलै एकटा कठगोरबा काठक गरुड़ जी बना लेलक, ओहिमे मशीन लगा देलकै, लकड़ी के गरुड़ जी ओहिमे मशीन लगा देलकै, मशीन के बटन दाबि दे उड़ि जाए ओ। लोग कहे हम कृष्ण, हम कृष्ण छी, हम द्वारकाधीश छी। एहि तरह अपना आप को भगवान मान लेलकै और एक दिन भगवान के चुनौती दऽ देलकै जे द्वारका खाली करू, असली कृष्ण हम छी, अहाँ नकली छी। भगवान आक्रमण केलखिन और आक्रमण कऽ के भगवान ओकर वध कऽ देलखिन। लेकिन जा कि वध केलखिन तो भगवान के धाम से विमान आबि गेलै ओकरा लेल और विमान पर बैस के भगवान के गोलोक को प्रस्थान केलक। परीक्षित जी प्रश्न केलखिन, ई कहू जे दिन राति भगवान के गरियोबैत रहनि, दिन राति भगवान से कलह करे के लेल और ओ नकली कृष्ण बनि के लोक के ठकैत रहे, तकरा भगवान परम पद दऽ देलखिन। कहलखिन देखियौ बात अहाँ ठीक कहै छी, लेकिन जखन ओ अपना आपके कृष्ण मानि लेलकै ने, आ जखन ओ मेकअप करै छलै तऽ ओ अपना आपके सोचै छलै हम कृष्ण छी, हम कृष्ण छी, हम कृष्ण छी। ई जे सोचै छलै हम कृष्ण छी, तऽ जते काल ओ मेकअप करै छलै तते काल भगवाने पर ध्यान रहै छलै ओकर। हम जे अहाँ सनक मुँह के बनेबै, अपना मुँह के, अहाँके विषयमे सोचबै कि नहि सोचबै? भगवान के जे 9टा भक्ति, ताहिमे से तेसर भक्ति की छियै? श्रवणम कीर्तनम विष्णु स्मरणम पाद सेवनम। भगवान के ध्यान केनाइ ई भगवान के तेसर भक्ति छियै। भगवान के याद केनाइ। अहाँके नहि जल फूल देल भऽ रहल है, यादे करियौ ने जे गेल रही बाबा धाम, गेल रही जल दै लए, एना गंगा जल उठेलियै, एना भोला बाबा के जल चढ़ेलियै, एना भगवान के पूजा केलहुँ, एना द्वारकाधीश के दर्शन केलहुँ, एना वृंदावन गेल रही, चर्चा करियौ ने। लेकिन ई बाजि के नहि, मोने मोन, बेसी लोक के सुनबे के नहि काज, मोने मोन एकरा याद करैत रहू। माने मोन पारबै कि नहि, एहि बेर जे गेल रहियै कमरिया एना रुकलियै, सुइया पहाड़ पर एना रुकलियै, एना सुल्तानगंज में जल लेलियै, एना बाबा के जल चढ़ेलहुँ। ई जे मोन में स्मरण करबै ने, तऽ जे अहाँ गेल रहियै करै के लेल, ओकरे पुण्य अहाँके सोचला से प्राप्त भऽ जायत। ई तो हरदम सोचै छलै, पाप नष्ट भऽ गेलै ओकर, तैं भगवान ओकरा परम पद देलखिन। ओकरे मित्र काशी नरेश ओहो एलनि मारि करै लए, भगवान ओकरो मारलथि। एकटा द्विविध नाम के बानर रहे, ओ ब्रजवासी के बड़ तंग करैत रहनि। रामा दल के बानर और सुग्रीव के ही मंत्री के भय रहतीन, इनकर नाम रहन द्विविध। इनकर पाप की रहन तो रामावतार में जखन भगवान गेलखिन रावण पर विजय प्राप्त करे ले, ई दिन के युद्ध तो करे छले, लेकिन रात के लंका में जाके लंका के राक्षसी के संग दुष्कर्म करे छले। भगवान के पता चलले पार्टी में, हमरा पार्टी में, लेकिन काज करे बड़ा गलत। तो लक्ष्मण जी के तो दावा सोचलनि एते मारिए देबे एकरा, लेकिन भगवान सोचलथि यदि कहीं एकटा बानर के मारबे विद्रोह भऽ जाए। तो भगवान कहलखिन छोड़ि दियौ, एकर काज कृष्णावतार में सेहो छै। ई जखन ब्रजमंडल में आबि कऽ गोपी सबके बड़ा मजाक केलखिन तो बलराम जी के नहीं रहल गेलनि, बलराम जी मारि देलखिन एकरा। बलराम जी एहि अवतार में मारलखिन, लक्ष्मणे जी छथिन यौ, ओहि अवतार में नहीं मार देलखिन भगवान, एहि अवतार में मारि देलखिन। बलराम जी महाराज एक बेर बड़ा क्रोधित भऽ गेलखिन दुर्योधन पर में। परीक्षित जी पुछलखिन जे ओ तऽ हुनकर चेला छथिन, अपन चेला पर किया तमसेलखिन? भगवान के बेटा के नाम छनि सांब। की नाम छनि? सांब। जाम्बवती के जे बेटा छथिन हुनकर नाम छनि सांब। देवी भागवत में कथा अबै छै, प्रद्युम्न जी के जखन जन्म भेलनि, जाम्बवती भगवान लग में एलखिन, भगवान से प्रार्थना केलखिन जे हमरो एहने सुंदर बेटा दिअ। भगवान कहलखिन हमरा लग में कतौ छै जे हम दऽ दे। भगवान गेलथि महादेव के भक्ति करे लए। महादेव प्रसन्न जखन भेलखिन तखन 6 महीना तक तपस्या केलथि, एकदम भूखले प्यासले, बिना अन्न जल के। आइ हरिवासर लागल छै, हरिवासर जोग छै, आइ और काल्हि 48 घंटा तक बिना अन्न जल के हरिवासर जोग छै। और 14 तारीख के दिनमे 7:50 लऽ कऽ 6:50 लऽ कऽ 7:50 के बीचमे धात्रीके फल और तुलसी लऽ कऽ पारण हेतै ओकर। बस 1 घंटा के समय छै, एक एक घंटा में सब काज करबाक छै। हरिवासर जोग छै। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। जय हो। महादेव प्रसन्न भेलखिन, महादेव बेटा देलखिन। इनकर नाम छियनि सांब। सांब एतेक सुंदर रहथिन जे भगवानों से बेसी सुंदर ई भऽ गेलखिन सांब। तऽ सांब के अपन सुंदरता पर अभिमान भऽ गेलै, बड अभिमान भऽ गेलै, तऽ भगवान श्राप दऽ देलखिन अहाँके कुष्ठ रोग भऽ जायत। अभिमान करै छी। विद्या परिकरतो फिरे औरन को अपमान, नारायण विद्या नहीं ताहि अविद्या जान। जीवन में धन संपत्ति सुंदरता कोनो भी वस्तु प्राप्त हुए विद्या अभिमान नहीं करी, भगवान देने छथि, एकर अभिमान नहीं करू। अभिमान कऽ के की होय वाला छै? अब यह भगवान के भक्ति केलखिन, फिर कुष्ठ रोग हिनकर ठीक भेलनि। हिनके नाम पर में अपना एहिठमा सामा चकेवा होइ छै। भगवाने के बेटा के सांब और चक्रावती हिनकर बहिन के नाम साम आ चके, सामा चकेवा। असली नाम की? सांब। साम चके, साम चके अइहा है कोन खेत में जोतले, बिना जोतल मने ठीक है चिता। एहि दुआरे अपना एहिठमा लोक सामा चकेवा करै छै। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। ई बात सांब जे छै से की केलखिन तऽ दुर्योधन के बेटी के संगे प्रेम भऽ गेलनि हुनका। आब दुर्योधन बद्दी बना लेलखिन सांब के। बलराम जी आबि के बड़ा क्रोधित भेलखिन जे जमुना जी के उल्टा कऽ देबनि, पूरा दिल्लीए के उल्टा देबै। तखन दुर्योधन पैर पकड़ के अपन बेटी से ब्याह करेलकै। एक दिन भगवान अपन नित्य क्रिया में लागल रहे, देवराज देवर्षि नारद जी एलखिन जे देखियन भगवान 16,108 पत्नी के संग केना रहै छथि। मोन तऽ हमरो रहै एक बेर ब्याह करे के, सब कर्म भऽ गेल, एकटा कनिया नहि सम्हरल, कनि जाके देखियन केना सम्हारै छै। ई जे जे घर में हुलकी देलखिन सबक नाम लिखल छनि ऊपर में, जाम्बवती भवन, सत्यभामा भवन, रुक्मणी महल, ई जाहिमे मुड़ी दै छथिन एना के ओहि सब घर में देखलखिन भगवान के बैसल। सब घर में कतौ भगवान अपना बच्चा के पढ़बै छथि, कतौ पत्नी के उपदेश करै छथि, कतौ दान करै छथि, कतौ यज्ञ करै छथि, कतौ गायत्री मंत्र के जप कऽ रहल छथि, कतौ संध्या वंदन कऽ रहल छथि, कतौ राजकाज कऽ रहल छथि, लेकिन पत्नी के संग हरेक कोठली में 16,100 भवन में गेलखिन, 108 में सब ठाम भगवान के बैसल देखलखिन। ताहि दुआरे भगवान के अनंत कहि के प्रणाम केलखिन। हरि अनंत हरि कथा अनंता, हरि अनंत हरि कथा अनंता, हरि अनंत हरि कथा अनंता, हरि अनंत हरि कथा अनंता। कहि सुनहि बहु विधि संता, कहि सुनहि बहु विधि सब संता। हरि व्यापक सर्वत्र समाना, हरि व्यापक सर्वत्र समाना, हरि व्यापक सर्वत्र समाना, हरि व्यापक सर्वत्र समाना। प्रेम ते प्रगट हो ही मैं जान, प्रेम ते प्रगट हो ही मैं जाना, प्रेम ते प्रगट हो ही मैं जान, प्रेम ते प्रगट हो ही मैं जान। भगवान सर्वत्र एक रूप छै। नारद जी के बड़ सेवा केलखिन भगवान। कहलखिन कहू समाचार की छै संसार के, कियाकि ओहि काल में तो आज तक और जी न्यूज और ई एनडीटीवी से सब तो नहीं रहे, एबीपी तो नहीं रहे, समाचार देवला थे केवल नारद जी। की नाम छनि हिनकर? नारद जी न्यूज दै छथिन। अच्छा, न्यूज में 4 गो अक्षर छै। कएटा अक्षर छै? एन ई डब्ल्यू एस। आ चारू दिशा के जे इंग्लिश में नाम छै ने, north, east, west, south, N E W S, N से नॉर्थ, ई से ईस्ट, डब्ल्यू से वेस्ट, एस से साउथ, ई चारू दिशा के नाम छै। चारू दिशा के खबर के न्यूज कहल जाइ छै, न्यूज। देवर्षि नारद जी न्यूज सुनेलखिन जे की कहू, अखन तऽ पांचो पांडव के मोन छनि धर्मराज के जे राजसु जग करी, लेकिन ओहि बाधा छनि, कंटक छनि। जरासंध नाम के राजा बंदी गृह में हजारों राजा के बंदी बना के रखने छै, जाबे ओ नहीं मरते ताबे राजसु यज्ञ नहीं हेतै। राजसु यज्ञ की छियै? संपूर्ण विश्व पर एक छत्र शासन, समस्त राजा आबि के मस्तक झुका दिया जे राजा लग में, वह राजा राजसु यज्ञ कऽ सके। अश्वमेध यज्ञ, राजसु यज्ञ सामान्य यज्ञ नहीं छी, लेकिन सरकार यदि अहाँके कृपा हेतै तऽ ओ यज्ञ भऽ जेतै। भगवान एलखिन, भगवान कहलखिन जरासंध के युद्ध में केओ परास्त नहीं कऽ सकैए, युद्ध भूमि में ओकरा अलग से अखाड़ा में मारल जाय। भीम अर्जुन के लऽ कऽ तीनू बाबाजी के रूप बना कऽ धर्मशाला में जाके गेलखिन। जरासंध में अवगुण बड रहे, लेकिन एकटा गुण ई रहे जो ब्राह्मण के बहुत सेवा करे छलखिन, ब्राह्मण भक्ति रहन हुनका, और प्रत्येक दिन दान करे छलखिन ब्राह्मण सबके। आइ जे धर्मशाला में दान करे लेलखिन तो 3टा विचित्र ब्राह्मण के देखलखिन, जकर ब्राह्मण सनक लक्षण नहीं रहे लेकिन मुंह कान ब्राह्मण सनक। ओ जे देखलखिन, देखलखिन एकर चिन्ह तवे क्षत्रिय वाला छी, चिन्ह गेलखिन जे अहाँ सब ब्राह्मण नहीं छी, अहाँ सब क्षत्रिय छी, बाजू अहाँ किया ई मुंह बदल के लो। भगवान कहलखिन हम कृष्ण छी। अरे 17 बेर हमरा परास्त करे वाला कृष्ण के बाबाजी बन के हमरा लग आबऽ पड़लै, की बात? कहलखिन राजन अहाँके हम युद्ध भिक्षा मांगि रहल छी, हमरा संगे युद्ध करू। कहलखिन नहीं नहीं, हम बच्चा छी, अहाँ से नहीं की मारि करब, अहाँ हमर जमाए के भागी, अहाँ से मारि नहीं करब। अत्यंत शरीर कोमल है, कोमल शरीर वाला से के मारि करा? कहलखिन तखन अर्जुन, कहलखिन नहीं अर्जुनो बच्चा है हमरा लग, हाँ मारि करब तो भीम संगे करब, कियाकि भीम हमरा जोरगर छै। 18 दिन तक दुनू के युद्ध भेलनि हँ। आ देखियौ सबसे पैघ बात एतऽ कते सुंदर लिखै छथिन व्यास भगवान जे दिन में मारि करै छथि दुनू गोटे अखाड़ा में, और राति में सुतै छथि, एके ठाम सुतै छथि जरासंध आ भीम, एके ठाम सुतै छथि। आइ काल्हि लोक नॉर्मल कतौ बाता बाती भऽ जाओ तऽ बाराबारी भतबरी भऽ जाइ छै। आ जरासंध भीम दिन में युद्ध जरूर करै छथि लेकिन राति के नहि, राति के विश्राम करै छथि। भीम से आग्रह करै छथिन भोजन कऽ लिअ बढ़िया जकाँ, आतिथ्य छथिन ने, अतिथि के सत्कार करै छथिन, हिनका कोनो तरहक कष्ट नहि होइन, हमरा राज्य में आयल छथि। एहन रहथिन जरासंध। 19म दिन भगवान इशारा केलखिन अब कते दिन तक मारि करब। भीम कहलखिन ई तऽ मरिते नहि छै। कहलखिन एना नहि मरत, चीरऽ पड़त एकरा। भगवान इशारा केलखिन, एना चीर देलखिन, देखा के एना कऽ दियौ। ओकर देह तऽ बच्चे में जन्मले रहे, चिरले दू फाक जन्मल रहे जरासंध। कियाकि हिनकर पिताजी जे यज्ञ हिनकर पिताजी जंगल गेलथि, हिनका संतान नहीं रहनि। एकटा महात्मा कहलखिन जे हमरा बच्चा दिअ, ओ महात्मा जी देलखिन एकटा फल, कहलखिन जाओ अपना पत्नी के देबनि। ई दूटा पत्नी तो चीर देलखिन फल के, आधा देलखिन ओकरा खाय लए, आधा देलखिन ओकरा खाय। ओ आधा आधा जन्मल बच्चा जनमले, एकटा आँखि वाला एना आरी जकाँ चीरल बच्चा। कहलकै एहन बच्चा लऽ कऽ की करब, तऽ ओकरा जंगल में फेकवा देलकै दासी से। ओ जंगल में एकटा जरा नाम के राक्षसी रहे, ओ जाइत रहे, ओ देखलकै बच्चा के तऽ भेलै एकरा खा ली, ओकरा पकड़ि के जे एना केलकै तऽ ज्वाइंट भऽ गेलै। वएह आबि कऽ राजा के दऽ देलकनि बच्चा। तऽ जरा ओकर मेल करेलकै, मेल मने संध, ताहि दुआरे ओकर नाम भेलै जरा संध। भगवान कहलखिन ई तहिना मरतै जखन एकरा चीरबै। ओ जाके चीरथिन फेर ज्वाइंट भऽ जाय, चीरथिन ज्वाइंट भऽ जाय। भगवान फेर चीरलखिन, कहलखिन एकटा इम्हर एकटा इम्हर, तखने ज्वाइंट नहि हैत, विपरीत दिशा में फेकू। तखन एकटा फेकलथि इम्हर, एकटा फेकलथि इम्हर, तखन जरासंध मरले। जरासंध मरलथि। ओहि कारागार में हजारों विधायक जी सब रहत बंदी। पार्लियामेंट में तऽ हिनके वोट होइ छै तखने ने, पार्लियामेंट में तऽ हम अहाँ जाके वोट नहि खसेबै। तैं देखै छियै विधायक सबके नुका के राखल जाइ छै, सांसद सबके नुका के राखल जाइ छै, कहीं रातो रात गठबंधन नहि कऽ लू। सबके बंदी गृह से मुक्त केलखिन हैं। हजारों राजा सब एक स्वर में भगवान के स्तुति कऽ रहल छथिन। कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणत क्लेश नाशाय गोविंदाय नमो नमः। ई जे मंत्र छै, ई अमोघ मंत्र छियै। एहि मंत्र के या तऽ लिख ली या लिखवा ली या मोबाइल में सर्च कऽ ली और एकरा प्रत्येक दिन कम से कम यदि समय नहीं तो 200 बेर जरूर जप करू। जीवन के केहनो झंझट हो, वो झंझट समाप्त हो जेते। प्रणत क्लेश नाशाय, शरण में आए हुए भक्त के क्लेश को नष्ट करने वाले कर देते हैं भगवान गोविंद। हरे परमात्मा ने, हे हरि, हे परमात्मा, हे गोविंद, हे कृष्ण, हे वासुदेव, हमर सबके कष्ट के दूर करू। भगवान कहलखिन कष्ट दूर हैत एक शर्त पर में, जे युधिष्ठिर जी महाराज के पार्लियामेंट में सब गोटे समर्थन दियौ और सांसद दल के उनका नेता चुनू। सब गोटे समर्थन दिलखिन। राजसु यज्ञ भेलै, बड़ा अद्भुत यज्ञ भेलै, जाहिमे भीमसेन रसोईया के भार लेने छथि मुख्य बनि के, कर्ण जे छै से कोषाध्यक्ष के भार लेने छथि। कर्ण के भेलखिन कोषाध्यक्ष, दान करै छथिन खूब। और टोटल के मन, टोटल के जे छै अध्यक्ष बना देलखिन दुर्योधन के, जतऽ से पास हेतै। दुर्योधन के किया बनेलखिन? भगवाने कहलखिन ई जे यज्ञ कऽ रहल छी तकर अध्यक्ष बना दियौ दुर्योधन के, एहिसँ की हैत अहाँके जस लागि जायत। ई तऽ दुष्ट है, ई जतऽ दक्षिणा देबाक रहतै 11 टका, ई देतै 1 लाख। और इएह काजे करबाक छै जाहिसँ जस हेबाक छै। जकरा 1 डोल रसगुल्ला देबाक छै तकरा 5 डोल साइन कऽ देतै। दुष्ट व्यक्ति दुर्जन जे होय ओ चाहै छै जे घरवारीके केना सबटा वस्तु समाप्त भऽ जाओ। एतऽ तऽ वस्तुके कमी छै नहि, तैं एकरा बना दियौ। तऽ दुर्योधन चाहलकै जे बर्बाद करी, लेकिन दुर्योधन के खेला से ओहि राजसु यज्ञ में और जस भऽ गेलनि, त्रिलोकी में नाम भऽ गेलनि युधिष्ठिर जी के। ई यज्ञ जे युधिष्ठिर जी केला, एहन यज्ञ के करत? ओहि यज्ञ के अपार संपत्ति के देख के जतेक दान करे ओ ओतेक लक्ष्मी जी बरखा कऽ दै छलखिन। जतेक दान करे लक्ष्मी जी बरखा कऽ दै। दुर्योधन के हृदय में जलन भऽ गेलै, नींद नहि भेलै दुर्योधन के। और दुर्योधन जुआ खेला के सबटा राज्य पाट छीन लेलकनि, द्रौपदी तक के दांव पर लगा देलखिन। द्रौपदी के चीर हरण बीच सभा में होवे लगले। द्रौपदी जी भगवान को पुकार केलखिन, कियाकि भगवान के परम भक्ता छथि। हा कृष्ण द्वारिका वासी देव देव जगत पते, हे श्याम सुंदर कन्हैया, हे द्वारकाधीश, हमर रक्षा करू। भगवान आए द्रौपदी के रक्षा करे के लेल द्वारका से पैदल दौड़ गेलै, बिना जूता पहिरने दौड़ गेलखिन भगवान। सारी बीच नारी है कि नारी बीच सारी है, सारी ही की साड़ी है कि नारी ही की नारी है। 60,000 हाथी के बल भुजा में आयो, दुशासन के भुजा थक गेलै, लेकिन द्रौपदी नग्न नहीं भेलखिन। किया नहीं नग्न भेलखिन? भगवानक कृपा से ने। हिनकर कृपा से, भगवानक कृपा तो छै ने, लेकिन ओहिसँ बेसी संत के कृपा से। किनकर कृपा से? संत के कृपा से। जावे संत नहीं कृपा करी तावे भगवान कृपा करता है? बिल्कुल नहीं। संत के की कृपा छै ने यो, एमे भगवानक कृपा ने। द्रौपदी के रक्षा संत के कृपा से भेलै ने। द्रौपदी महारानी के जखन वनवास देल गेलनि, वन में जखन भटकैत रहैत जमुना नदी के कात, गंगा जी के कात, एक दिन ओहि गंगा जी के जल में दुर्वासा जी स्नान करैत रहथिन। ई शिव महापुराण में कथा छै। स्नान करे कला में ततेक भयंकर बेग रहे धार के, ओ जे बनने रहथिन कपड़ा गमछा धोती, ओ खुजि के भासि गेलनि। आब ओ भयंकर जल में नग्न छथि। नंगटे दुर्वासा जी कंठ भरि पानि में छथि। जखन लोग चलि जेतै, लेकिन लोग तो बाबाजी के और तंग करै छै, सेवा किया करते? ओ सब लोग सब कहलकै एतऽ से हटबे नहि करब, ए बाबाजी के नंगटे रह दे। लोग सब हटबे नहि करब। दुर्वासा जी भरि दिन ओ माघक मास ओ गंगा जी के जल में देह सिद्ध भऽ गेलै। देखियौ, ई परीक्षा लऽ रहल छथिन लोक के। वएह काल में द्रौपदी जी एलखिन। द्रौपदी जी देख के बुझि गेलखिन जे दुर्वासा जी नग्न छथि। तुरंत अपन साड़ी के आधा साड़ी के फाड़ि के दुर्वासा जी के देह पर अर्पण कऽ देलखिन। दुर्वासा जी साड़ी के ओढ़ि के पहिर के बाहर निकललथि और कहलखिन, बेटी, आइ अहाँ अपन वस्त्र दऽ के हमर नग्न देह के झपलहुँ। आइ आशीर्वाद दै छी, जाहि दिन जीवन में अहाँके कपड़ा के काज पड़त, ओहि दिन भगवान अहाँके लेल साड़ी रूप धारण कऽ के प्रकट भऽ जेता। ई छियनि द्रौपदी के महत्ता, ई द्रौपदी के भक्ति छियै। भगवान साड़ी रूप धारण कऽ गेलखिन। पांचों पांडव वनवास में गेलथि, वनवास दुख भोग केलथि और एला के बाद दूत के पठेलखिन जे हमरा अपन राज्य दऽ दिल इंद्रप्रस्थ। दुर्योधन कहलखिन, सूचिकाग्रेण दातव्यम बिना युद्धेन केशव। हे केशव, शांति दूत बनि गेलखिन हैं, जा कहियो पांचों पांडव के युद्ध करत, विजय श्री प्राप्त करत, तखन संपत्ति लेत, नहीं तो बिना युद्ध केने सुई के नोक पर जे अग्रभाग पर जे जमीन टिकते ने, उतनो जमीन नहीं देबे अहाँ। अच्छा, सुइया के नोक पर कहियो जमीन दऽ के देखलिए हैं? टिकते ओहिमे? टिकते सुइया के नोक पर में? एकर मतलब नहीं देब। भगवान कहलखिन सैह सैह। कहलखिन तखन ठीक छै, फरिया लिअ। जब नाश मनुज पर छाता है, पहले विवेक मर जाता है। अधिकार को चुप बैठना ये महादुष्कर्म है। न्यायार्थ अपने बंधुओं को भी दंड देना धर्म है। यदि अधिकार देने छथि भगवान अहाँके, ओकरा समाप्त नहीं करू। ई नहि जे अहाँके संपत्ति केओ हरण कऽ रहल है, हड़प रहल, तऽ कहबै कोनो बात नहि, दुनिया ककर छियै? दुनिया ठीके ककरो नहि छियै। लेकिन अहाँके सामने मे अहाँके संपत्ति के हरण कऽ रहल है, अहाँके पत्नी के केओ बेइज्जत कऽ रहल है, अहाँ नहि बजबै तऽ अहूँके नरक मे जाय पड़त। किए? कियाकि अहाँके चुप होइके कारण केओ पाप कऽ रहल छै। अहाँके चुप होइके कारण केओ पाप कऽ रहल छै। तैयो तऽ बजबाक चाही, चाहे अपने भाय किया न होय। न्यायार्थ अपने बंधुओं को भी दंड देना धर्म है। महाभारत भेलै, भयंकर संग्राम भेलै और ई महाभारत में समस्त आसुरी सेना मारल गेल, दैवी सेना के विजय भेलै। अंतिम दिन युद्ध भऽ रहल छै महाराज। स भीम दुर्योधन your गदाभ्याम युद्धतोर मृधे। भयंकर गदा युद्ध भऽ रहल छनि दुर्योधन भीम में। ओहि काल में बलराम जी आबि गेलखिन तीर्थाटन करैत। कहलखिन, बंद करू, बंद करू, भऽ गेलै आब, दुनू एके छी। भगवान कहलखिन, एकटा बात कहू भैया, अखन जे अहाँ पंचायती करै लए सरपंच बनि के लिए, हाँ, बेटा, अहाँके केओ कहने रहे? जे कलाम अर्जुन गेल रहथि आ दुर्योधन ते कलाम कहली कि नहीं नहीं, हम मारि तारि नहीं करबा, हम तऽ जाइ छी बाबाजी बन के तीर्थाटन करेला, एहि कला में जुत चलबे ले के कहलक अहाँ कहबे ले? अहाँ जकरा बचा रहल छी, ओ बताए केहन पापी छै। ओ द्रौपदी के कहलकनि, नग्न भऽ कऽ हमरा जांग पर बैसू अहाँ। भौज जे होइ छथिन, भाभी, ओ भाभी माय के समान होइ छथिन और जे माय के संगे दुष्कर्म करे, एहन पापी के मारे में कोनो कानून नहीं। ताहि दुआरे हम भीम के कहलियनि, एकर जांग तोड़ के मारू एकरा। आ जेकि गदा युद्ध में जांग पर नहीं मारल जाइ छै, लेकिन पापी के मारे लए, जानवर जे निरंकुश पागल भऽ जेतै, ओकरा मारे लए पुलिस के जेबै पूछे के लेल? अहाँके घर में क्यों आबि के बेइज्जत करा परिवार के, तऽ पहिले पुलिस के जेबै ऑर्डर ले के लेल, हम ओकरा मारिए कि नहीं मारिए? छै संभव यौ? आत ताई के मारे में कोनो कानून नहीं। बलराम जी चलि गेलथि, दुर्योधन मारल गेल। महाभारत में विजय श्री प्राप्त भेलनि। एहि तरह भगवान समस्त आसुरी शक्ति के समाप्त करा देलखिन। आब बचि गेलनि भगवान के अपना घर में धिया पुता सब, इहो सब उदंड भऽ गेल छै, जकर नाम छै यदुवंशी। आ यदुवंशी के ततेक संख्या छै जे ओकरा शांत केनाइ बड़ा कठिन छै। तऽ भगवान आब स्वयं काल बनि कऽ अपना घर में छथि। गोविंद जय जय गोपाल जय जय गोविंद, गोविंद जय जय गोपाल जय जय गोविंद, जय जय गोपाल जय जय राधा रमन हरि गोविंद जय जय राधा रमन हरि गोविंद जय जय गोविंद जय जय गोपाल जय जय गोविंद जय जय गोपाल जय जय गोविंद जय जय बोलो गोपाल जय जय गोविंद बोलो बोलो गोपाल जय जय राधा रमन हरि गोविंद बोलो राधा राधा रमन हरि गोविंद बोलो राधा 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 गोविंद जय जय राधा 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 गोविंद जय जय गोविंद जय जय गोपाल जय जय गोविंद जय जय गोपाल जय जय। अहाँ सब गबितो छी, खाली ठोर पटपट करै छियै, गबैत तबै छियै? कनि गबियौ तऽ जोरसँ। अहाँ सब नहि किछु गबियौ। गोविंद जय जय, दम छै। गोविंद जय जय। अहाँ सब की, अहाँ सबके ठिका पटा नहि छै? गोविंद गोविंद जय जय। लेकिन अहाँ सबसँ बेसी दम इम्हर छै, भले व्रतो में छै तैयो। कहियो तक बेर गोविंद देखलियै, इएह होइ छै। ताहि दुआरे कहियो काल इंजन के रेस्ट सेहो दियै, दम बढ़ि जाइ छै। आ पुरुष सब कहत नहि नहि, हम व्रत नहि करै छी। की कहबै जी? बोलिए प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। एक बेर गवैया जी सासुर गेलखिन, संजोग से एकादशी दिन पहुंच गेल, देवउठान एकादशी। और ई व्रत व्रत नहि करै छै। आइयो भोर में पुछलियनि हम तऽ बिना पीने कहले तऽ हम सौत पी लेलहुँ। एकादशी दिन के हमरा ग्रुप में कराय नहि बनै छै, जबरदस्ती व्रत होइ छै। हँ, नहि करबै से हैत? तऽ गवैया जी भोरे घोषणा कऽ देलखिन, सौत पी लेलहुँ हम। पता केलहुँ तऽ ई नहि पीले। सासुर पहुँच गेलखिन अहाँके, ओतौ साउस सब कहलखिन, नहि नहि, आइ व्रत कऽ लथ, व्रत करऽ पड़तनि। ई कहलखिन, हम व्रतमे तऽ रहिते नहि छी। तऽ नहि कोनो बात, फलाहारके व्यवस्था बढ़िआँ जकाँ कऽ देबै। तऽ फलाहारमे हिनका कनि अल्हुआ आ कनि दही ई देल गेलनि। ई अपन ठोप कऽ के उठि गेलनि। कहलखिन, एहि दहीसँ तऽ हम चानने करै छी, एहिसँ किछु होइवला छै? एतऽ तऽ कस्तारा चाही। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। गोविंद बोलो हरि गोपाल, गोविंद बोलो हरि गोपाल बोलो, राधा रमन हरि गोविंद बोलो, राधा रमन हरि गोविंद बोलो, राधा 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 गोविंद बोलो, राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे, राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे प्रेम से हाथ राधे, ऊपर करके। राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे, राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे, राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। साभाग्यया तस्य गुणान् गृणीते करोच तत्कर्म करो मनश्च स्मरेद् वसन्तं स्थिरजङ्गमेषु शृणोतु तत्पुण्य कथा सकर्णः। राजा परीक्षित कहै छथिन, एहि जगत में प्रेम और मुक्ति के दान करे वाला भगवान श्री कृष्ण छियथि। हुनकर शक्ति अनंत छनि। अनंत भगवान एहि जगत में एहि जीव के मनुष्य रूप में बड़ा प्रेम से, बड़ा करुणा कऽ के देलखिन मानव शरीर। ये मनुष्य शरीर ओहिना नहि भेटै छै। कबहुक करी करुणा नर देही, देत ईस बिनु हेतु सनेही। बड्ड जखन भगवान के दया लगै छनि जी बानर जन्म में बड्ड कष्ट भेलै एकरा, गधा बनि कऽ बड्ड बेर जन्म लेलकै। एक बेर नहि जन्म होइ छै। तिरजक जोनी में शास्त्र में ले एक एक सौ बेर बानर के जन्म होइ छै, एक एक सौ बेर गधा में जन्म, एक एक सौ बेर बिलायर में जन्म, एक एक सौ बेर बकरी में जन्म। बार बार पुनरपि जननम पुनरपि मरणम, बार बार मरऽ पड़ै छै। बार बार मच्छर में जन्म। एक बेर में नहि जे मरि गेलहुँ तऽ मच्छर से मुक्त, कियाकि मच्छर नीक काज तऽ नहि करै छै, ककरो खून चूसि लै छै, नीक तऽ नहि करै छै ओ। जे जन्तु जानवर कष्ट दै छै लोकके, ओकरो बार बार जन्म लेबऽ पड़ै छै। लेकिन जखन भगवान देखै छथिन एकरा आब लगैए उद्धार नहि हेतै, तऽ भगवान चांस दै छथिन, वंश चांस मोहर। एक बेर एकरा चांस देल जाय, मनुष्य बना दियौ एकरा, कि मनुष्य बनि के अपनो कल्याण करत, दोसरो कल्याण करतै। आइ जे कथा भऽ रहल छै, अध्यक्ष साहब असगरे तऽ नहि सुनि रहल छै। ई जे संकल्प भेलै से कोनो हुनकर असगरे टा संकल्प तऽ नहि छै। छै संकल्प से रहिते तऽ अहाँ अबितियै तऽ सुनै लए। अगर से रहिते तऽ एकटा एकांत मे घर मे एसी तेसी लगा कऽ आ खूब गदगर सोफा दऽ कऽ व्यासो जी अपनो श्रोता गदगर पर मे बैस कऽ चुपचाप भऽ जेतै। जरूरी तऽ नहि छै। लेकिन ई काज की छियै? सर्वजन हित के लेल छै, सभक कल्याण के कामना के लेल छै। एहिमे जतेक लोग लाभ प्राप्त करते, जतेक आदमी अहाँ बैस के तऽ सुनि रहल छी, ताहिसँ बेसी एकटा ई कैमरा से लोग सुनि रहल छै। और प्रत्येक दिन अहाँ जे कि एतऽ नेट कनि गड़बड़ एतै, नेट कटि कटि जाइ छै तऽ कनि व्यू कम होइ छै। काल्हि 29,000 आदमी कथा के सुनेलखिन। कतेक आदमी? 29,000। एतऽ 1,000 आदमी तऽ नहि हेबै। तैं ई जे परमानेंट मुकेश जी के डिपार्टमेंट जे चलै छै, वएह दुआरे जे कम से कम लोक तऽ लाभान्वित होइ छै। कतेक व्यक्ति कल्याण हेतै से सोचियौ। लोक सब अपना घर में टीवी लगा कऽ मोबाइल पर मे। आइ अंटौर से आयल रहथि मास्टर साहेब सब। अब अगिला साल तऽ 16 जून तक कथा बुक भऽ गेल छै, मने बुझियौ पूरा जूने बुक भऽ गेल छै। 16 जूनो जे रहै ओहो टपि गेलै, जून पूरा बुक भऽ गेलै। तऽ सबके मना करै छी जे ओहिके बादे बात करू, अगिला साल 16 जूनके बाद। ओ 2 3 4 महीना से बात करै छलखिन, लेकिन जकरा डेट दऽ दियौ तकरा फेर घुसकेनाइ कठिन भऽ जाइ छै। आइ ओ अपने पहुँच गेलखिन जे हमरा कतहुसँ डेट देबैए पड़त। हमर बेटा पुतहु सब अमेरिका से कथा सुनै छथि, ओ कहलथि, और हम सब अहाँके नहि चिन्हैत रही, हमर बेटा पुतहु ओतऽसँ फोन केलथि जे हम हुनकासँ कथा सुनब। हम कहलियै केना हेतै, तो कोना कऽ एडजस्ट कऽ के। आब अखने जेना कथा होइ छै, आइ भाइजीके फोन आयल रहै और बजै छलखिन ढेर रास जे शरीरो पर ध्यान दी, 2 दिन बीचमे रेस्ट, रेस्ट रेस्ट छियै, कम से कम 4 दिन 5 दिन रेस्ट हेबाक चाही। लेकिन लोक एते प्रेमी भावुक भऽ जाइ छथिन जे नहि मानै छथिन। वास्तविक छै, ई दर्द करैत रहै छै, अखनो दर्द कऽ रहल छै, 3 दिन से ई छाती दर्द कऽ रहल छै, लेकिन तैयो कथा तऽ करबाक छै। ई एतेक दर्द करै छै जे रातिमे करोट नहि भऽ सकै छै, कियाकि लगातार एहि साल के ई 20म गति छै। ओहिके बाद ओ बहुत रास काज सब रहै छै, खैर भगवान सबटा करै छथिन। तऽ लोक सब अमेरिका से, नेपाल से, केन्या, अरब से, कतार से लोक सब मैसेज करै छथि, हम सब रोज सुनै छी। आ दिल्ली, बम्बई, कलकत्ता, इम्हर ई पटना, लुधियाना, पूर्णिया, एकर तऽ बाते नहि हुए, गामक बाते नहि हुए। एक गोटे भेटलथि एक दिन, ओ हमरा चिन्ह गेलथि, लेकिन हम नहि चिन्हलियनि। पानक दोकान कहलथि जे हम रोज पानक दोकानमे लगा कऽ रोज सुनै छी। मदन भैया छथि उजानमे, ओ अपना होटलमे रोज लगा दै छथिन। तऽ लोकसभ लाभान्वित भऽ रहल छै। एक गोटे मेहनत केलकै, लेकिन कतेक गोटेके भाग्य प्राप्त भऽ रहल छै से देखियौ। ई सौभाग्य सबके भेट रहल है ने। अच्छा, किछु व्यक्ति एतऽ एहनो व्यक्ति हेतै जकरा अपना जीवनमे नहि हेतै कथा करायल, लेकिन ओ ई नहि ने कहतनि भगवानके जे हम कथा नहि सुनलहुँ। आ भगवान के ई नहि ने कहतनि फजैत कऽ के जे हमरा अहाँ कथा नहि सुनऽ देलहुँ हमरा 7 दिन, से तऽ नहि कहतै लोक। ई सबके कथा है। ई मानव शरीर प्राप्त कऽ के व्यक्ति के यह करबाक चाही जाहिसँ सभक कल्याण हो। साभाग्या तस्य गुणान गृणीते, कहलखिन वह असली वाणी छी जाहिसँ भगवान के गुणगान हो। करो च तत्कर्म करो मनुष्य, वह असली मन वह असली हाथ पैर जो भगवान के सेवा में लग जाए। स्मरेद वसंतम, वह असली मन जो सदैव भगवान के याद करे। शृणोति तत्पुण्य कथा सकर्ण, ई कान धन्य भ जाइ छै कखन? जखन व्यक्ति कान से भगवान के कथा और कीर्तन सुनै छै। पादोदकम यानि भजंती नित्यम, कहलखिन वह माथा माथा जे भगवान लग में झुकबै छथि, भगवान के प्रणाम करै छथिन, वह नेत्र नेत्र जे नेत्र से भगवान संत के दर्शन लोग करैए, और वह जिहवा जिहवा जे भगवान और भक्त के चरण के चरणामृत के पान करैए। सदैव चरणामृत भगवान के पान करबाक चाही। हे सुखदेव भगवान, आब हमरा ओ कथा अहाँ सुना दिअ। देखियौ, अहाँके तऽ कथाके लिंक कतऽसँ कतऽ लऽ कऽ चलि गेलियै अहाँ। डायरेक्ट देखियौ, पांडव के कथा से लऽ कऽ सीधे चलि गेलियै द्वारका, और अहाँ तऽ बीच में सुदामा जी के कथा छोड़ि देलियै। देखियौ, भगवान के कन्वर्ट केलखिन बेरो रास्ता में, तऽ बीच में जे हेतै तकर तऽ चर्चा हेतै कि नहि हेतै? और डायरेक्ट हस्तिनापुर से सीधे पहुंच गेलखिन द्वारका, तऽ कहलखिन हुनकर कथा सुना दिअ जे भगवान के परम भक्त छथि सुदामा जी। सुदामा जी कोनो पहलू पर चर्चा नहि भऽ रहल छनि एतऽ। कईक शास्त्र में सुदामा जी के चर्चा छनि। सुदामा जी के दरिद्रता के जोग रहे, सुदामा जी के कुंडली में धन के जोगे नहीं रहे। ओ जे मंगैयो ले जाइ छलखिन तऽ लोक नहि दै छलनि, फटकार लगा दै छलनि लोक। लेकिन ओ मंगै कतेक छलखिन हेँ, जाहिसँ आइ चलि जायत जीवन ओतनी, कलिका लेल नहि। मने जाइ छलखिन मात्र 4 मुट्ठी मांगे के लेल। ब्राह्मण के भिक्षा के वृत्ति 4 मुट्ठी छै। याचित्वा चतुरो मुष्टीन विप्रान पृथुक तंडुलान लिखल छै मूल में, लेकिन ओहो 4 मुट्ठी चौर हुनका लोग नहीं दै छलै, कियाकि जोगे नहीं रहन। भीखो ओकरे भेटे, लोग ने कहै छै भेखे भीख भेटै छै, कहै छै ने लोग कहावत में अपना एहिठमा भेखे भीख, तऽ हुनका कियो नहीं दैन। लेकिन ओहिमे हुनका मोन में कष्ट नहीं होइन। जाहि दिन भीख भेटनि ओहि दिन ठीके छै, आ जाहि दिन नहीं भेटनि ताहि दिन खूब कीर्तन करैत, ओहि दिन खूब उत्सव मनबैत, कियाकि भूखल पेट नींद नहीं होइ छै, तऽ खूब जागरण करैत, भगवान के कीर्तन करैत। लेकिन पत्नी सुशीला जे परम भक्त भगवान के, हुनका नहीं रहल गेलनि, कियाकि हुनका 4 गो बेटा छनि। संतान के कष्ट मैं नहीं देख सकैए। बच्चा जखन कहै छै माँ हम दूध पीब, हमर संगी सब आइ दूध पीबैत रहे, तऽ मैं अपना बच्चा के परतारे के लेल चाउर के पीस के ओकरा पानि में घोरि के ओकरा पिया दै छलखिन छानि के, बौआ ई दूध। माँ एहन दूध तऽ नहि होइ छै। नहि नहि, एहने दूध होइ छै। कहियो भूखले रहऽ पड़ै छलनि तऽ पानि पिया के, बौआ एकादशी छियै। एक दिना बच्चा सब कहलकनि माँ एकादशी कै दिन के होइ छै? कहलखिन से किया? अपन जे पड़ोसी छै तकरा घर में एके दिन का एकादशी होइ छै, अपना घर में तऽ 5-7 दिन का एकादशी होइ छै। 5-5 दिन तक पानि पी के रहै छलखिन ओ युगक आदमी। ई जखन बड कष्ट भेलै सुशीला के, नहीं रहल गेलै। सुशीला अपना स्वामी से प्रार्थना केलखिन, लेकिन सुदामा जी तो सुदामा जी, जीवन केवल भक्ति के लेल भेटल है, भजन के लेल भेटल है, ई काज हम नहीं करब। कहलखिन एक बेर अहाँ हमर बात मानि लिअ। सुनै छी अहाँके मित्र जे छथि से द्वारकाधीश छथि। सुशीला केना बुझलखिन? आइ तक सुदामा जी नहीं कहने रहथिन ई बात। एक दिन भगवान कनित रहथिन एकांत में बैस के द्वारका में, आगू में भोजन राखल, ओ कनित रहथिन। रुक्मणी के दृष्टि गेलै। रुक्मणी जी कहलखिन भोजन काल में जे कनैया ने तऽ लक्ष्मी रुष्ट भऽ जाइ छथिन। भोजन काल में लोक नहि कनैया, अहाँ किया कनि रहल छी? कहलखिन इएह दुआरे कनि रहल छी जे हम राजसी ठाट बाट में छी और हमर भक्त, हमर मित्र सुदामा जी भूखल पेट रोज सुतै छथि। रुक्मणी कहलखिन तऽ अहाँ किया नहि कोनो वस्तु दै छियनि हुनका? कहलखिन सब दिन के जाके दऽ अबै छियनि, ओ ओकरा दान कऽ दै छथिन, ओ अपने ग्रहण नहि करै छै, हमरा से मांगिते नहि छथि, ताहि दुआरे कहि रहल छी। सुदामा जी के हृदय में प्रवेश कऽ गेलखिन रुक्मणी जी। ते देखिए सुदामा जी के कतौ ने कतौ इच्छा छनि कि नहि धन के। तो सुदामा जी के जे पूरा सीटी स्कैन केलथि, एक्सरे केलथि, तऽ कतौ एको रति मन में भाव नहीं रहनि जीवन में जे हमरा धन हुए। एहि जगत में केओ भऽ सकै हन? छै संभव? छोट बच्चा के पैद भी पकड़ लै छै ने, जन्म जन्मांतर से बच्चा आबि रहल छै ने, पहिलुक बेर थोड़े एलै, अरे जन्म जन्मांतर के ज्ञान छै, पकड़ लेत। आ वएह जगह पर पेपर फाड़ि कऽ दऽ दियौ तऽ फेंक देत। अच्छा अहाँ सिखेलियै ओकरा? ओ तऽ नहि बुझै छै पर महात्मा गांधी छथिन, एहि पर किछु नहि, जन्म जन्मांतर के संस्कार छै। तहन रुक्मणी महारानी सुशीला के देह में प्रवेश केलखिन। ओ जे प्रवेश केलखिन तऽ देखलखिन हुनका इच्छा रहनि हमरा घर होइते, धन होइते, हमर बेटा सब सुंदर सुंदर कपड़ा पहिरते। तुरंत महाराज भगवान कहलखिन एकटा काज करू, अहाँके मित्र तऽ नहि मानतथि, अहाँ अपन भौजीके जरूर सिखा सकै छी। तऽ भगवान एकटा भक्त के रूप धारण कऽ के महात्मा के वेश बना के गेलनि, भिक्षाम देही। सुदामा जी एलखिन, सुदामा जी से कहलखिन हमरा भीख दिअ। सुदामा जी कहलखिन हमरा असौच है, असोच में लोग भीख नहीं दै छै, शास्त्र कहै छै असोच हुए द्वार पर जे कोनो महात्मा आवे तऽ हुनका गोर लागि लियै जे असोच छै, हम अहाँके किछु नहि दऽ सकै छी, कियाकि असोच में दान करे वाला व्यक्ति के नरक में जाय पड़ै छै। असोच में हुनका गैछ लियनि जे आब जायब तऽ दुगुना देब, लेकिन एते दिन का बाद अहाँ आयब। भगवान कहलखिन कोन असोच है अहाँ घर में? यौ बच्चा जन्म लेलकै सुदामा जी। कोन बच्चा? कहलखिन दरिद्रता रूपी बच्चा हमरा घर में जन्म लेने छै, जकर असोच कहियो समाप्ते नहि हेतै। सामान्य बच्चा 10 दिन में सोच समाप्त होइ छै। भगवान सुशीला के हृदय में प्रवेश कऽ के ओकरा महत्व आकांक्षा जगा देलखिन। सुशीला पैर पकड़ के कहै छथिन दास्यति द्रविणम भूरी सीदिते ते कुटुम्बिने। हे नाथ, अहाँके मित्र द्वारकाधीश छथि, हमरा अहाँ नहि कहलहुँ ई बात, एक बेर अहाँ चलि जाउ हुनका लग, अहाँके सब दुख दर्द दूर भऽ जायत। पत्नी के कहला पर तऽ लोक करिते छै, डरो तोरो होइ छै। सुदामा जी कहलखिन धन संपत्ति के लेल तऽ नहि जायब, लेकिन अहाँ यदि कहै छी तऽ चलू मित्र के भेंट कऽ लेबै, लेकिन अहाँ कहै छी हम कहबै नहि, हम तऽ हमरा कष्ट। कहलखिन नहि, अहाँ केवल जाके भेंट कऽ लियौ ने, लेकिन असगर नहि, खुले हाथ नहि जइयौ, किछु लऽ के जइयौ। भौजी बड़ा प्रेम से 4 मुट्ठी चाउर जे नुका के रखने रहथि, ओ 4 मुट्ठी चाउर देलखिन। अभी कहू जकरा घर में किछु नहीं रहे, 4 मुट्ठी चाउर कतऽ से आबि गेलै? स्त्री के धर्म छियै, स्वामी जे कमा के आवे तऽ ओहिमे किछु किछु नुकाइयो के रखबाक चाही। ई जे भीख मांगि कऽ अनै छलखिन हेँ तऽ 2 दाना के चोरा के ओहिमे से एकटा घैला में खसा दै छलखिन। जखन विपत्ति काल में हमर बच्चा सब लग किछु नहीं रहत तऽ किछु तऽ देबै ओकरा मुँह में कुरकुरेतै तऽ तैं नुका के राखै छै। 4 मुट्ठी भेलै देलखिन। ई जे खेथिन ने तऽ बुझि जेथिन भौजीके मोनक गप, भौजीके देल ई स्नेह छियनि। लऽ के विदा भेलखिन महाराज भगवान के दर्शन करे ले। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय जय राम। श्री राम जय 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 राम जय जय राम। आइए प्रेम से। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। द्वारकापुरी के मुख्य द्वार पर गेलखिन सुदामा जी। सुदामा जी के स्वागत केलखिन द्वारपाल। देखा द्वार सुदाम ही आवा, अहो सिया राम। देखा द्वार सुदाम ही आवा, आहो सिया राम। अति अनुराग हृदय मह छावा, अहो सिया राम। अति अनुराग हृदय तब छाया, आहो सिया राम। अति अनुराग हृदय मह छावा, अति अनुराग अनुराग हृदय मह छावा। अति अनुराग अति अनुराग अति अनुराग हृदय मह छावा। अति अनुराग हृदय मह छावा। अति अनुराग हृदय मह छावा। अति अनुराग अनुराग हृदय मह छावा। अति अनुराग हृदय मह छावा। अति अनुराग हृदय तब छावा। शीस पगान जगातन में प्रभु। एहि द्वारपाल जखन देखलकनि सुदामा जी के, बड़ा विनम्रता से प्रश्न केलकनि, ब्राह्मण देवता किनका से भेंट करबनि? सरकार, द्वारकाधीश हमर बचपन के मित्र छिया। हम सब दुनू गोटे सांदीपनी मुनि के आश्रम उज्जैन में पढ़ने रही। परम सखा परम मित्र के भेंट करे लेलियै ने। ठीक छै बाबा, एतऽ बैसू, सूचना दै छियै। जाके भगवान के सूचना देलखिन। भगवान कहलखिन केहन छै तू ब्राह्मण? ब्राह्मण तऽ भरि दिन हजारो अबै छै, किछु परिचय हुनकर दिअ। द्वारपाल कहै छथिन, शीस पगान झगातन में प्रभु, जाने को आही बसे के ही ग्रामा। धोती फटी सी लटी दुपटी अरु, पाय उपानह को नहीं साम। धोती फाटल छैन, गमछा मैल छैन, माथा में पगड़ी नहीं छैन। पहले ब्राह्मण सब पगड़ी बन के चली छलखिन, अठवीं फेटा 60 हाथक पगड़ी। ओकरे विकल्प छी पाग, ओकरे विकल्प छी। नहीं माथा में पगड़ी छैन, नहीं गमछा बढ़िया छैन, नहीं धोती बढ़िया छैन, और एहन छै जे चप्पल तक का सामर्थ्य नहीं छैन। पाय उपानह को नहीं सामा। उपानह मने खड़ाम चप्पल। द्वार खरो द्विज दुर्बल एक, रहियो चकिसो वसुधा अभिराम। ई धरती, ई घर, ई राज, ई पाट लगे जीवन में कहियो देखने नहीं छथिन, से एना एना के खंभा सब छुबै छथिन। जमीन सबके देखै छथिन, चकित भऽ कऽ चारू दिस ताकि रहल छथि। पूछत दीन दयाल को धाम, बतावत आपन नाम सुदामा। पूछत दीन दयाल को धाम, बतावत आपन नाम सुदामा। जहाँ की भगवान ही सुनलखिन परिचय, आंखि से दहो नोर प्रवाहित हुआ लगलनि। नाम सुदामा श्रवण सुनी, गजमणि पीठ विसार। भगवान जखन यात्रा करै छलखिन तऽ हजारो हाथी भगवान के संगे, भगवान जे एक बेर निकलै छलखिन तऽ भगवान के संगे 64 टा हाथी एहन रहे जकरा चारि चारि टा दांत रहे, जे भगवान के दहेज में भेटल रहे। ओ आगू आगू चलै छलनि भगवान के। गरुड़ जी के कन्हा पर हाथ दऽ के इंद्रादिक देवतागण झाड़ू लऽ के चलै छलखिन। इंद्र सब झाड़ू दैत जे रास्ता में कतौ धूल कण भगवान के नहीं पड़ जाइन। महादेव पुष्पक बारिश करैत, ब्रह्मा जी एक दिस और महादेव एक दिस, अष्ट सिद्धि पंखा करैत, भगवान के गुणगान करैत भक्त सब। लेकिन आए भगवान ताजी कमला कमला यतन, कतौ जे जाइ छथिन तऽ बिना लक्ष्मी के भगवान नहीं जाइ छथिन, लेकिन रुक्मणियों के संग नहीं लेलथि। ओहि द्वारकाधीश के भवन के त्याग कऽ देलखिन, दौड़ गेलखिन भगवान। आतुर धाए द्वार, जेना घर में किछु आबि जाओ, भूकंप भऽ जाओ, साँप आबि जाओ, तऽ लोक नहि हड़बड़ा कऽ भगै छै, तहिना भगवान दौड़ गेलखिन। लोक आश्चर्य में रहि गेलै, मंत्री सब दौड़ऽ लगलनि पाछू पाछू, रुक्मणी जी सब पाछू, की भऽ गेलनि हमर स्वामी के, के आबि गेलै एहन व्यक्ति? अरे एहिसँ पहिले तऽ बड़का बड़का देवता आबै छलखिन तऽ चारि चारि दिन तक वेट करऽ पड़ै छलनि दर्शन के लेल। धर्मशाला में रुकू, एखन भगवान फुर्सत नहि छनि। और ई के एहन आबि गेलै जे एना लोक आइ भगवान के जाय पड़ै छै? एलखिन तऽ बाहर में भगवान भरि पाँच के सुदामा जी के पकड़ भरे अंक भव भीर विमोचन, सजल भये सरसी रूह लोचन। आँखि से दौड़ बहि रहल छै, पूरा देह भीज गेलनि सुदामा जी के। सुदामा जी के आँखिक नोर से भगवान के अभिषेक भऽ गेलनि। भगवान कहै छथिन, सुदामा जी, अहाँ सनक निष्ठुर व्यक्ति एहि जगत में नहि भऽ सकै केओ। हम नहि बुझने रहियै जे एहन चंट व्यक्ति से हमरा दोस्ती भऽ जाय। लोग मित्र के कतेक याद करै छै, लेकिन अहाँ कहियो एको रत्ती सेहनतो नहि है जे मित्र के कनि खोज करिए कतऽ है नहीं है। अहाँके भरोसे हम गुरुजी में गुरुकुल में पढ़ैत रही। हमरा कोनो दिक्कत होइ छलै तऽ कहै छलै सुदामा भैया हमर छथि संगे, किछु नहि दिक्कत हैत। एतऽ तक कि जंगल हम लकड़ी अनै लए जाइ छलहुँ तऽ गुरुआइन कहै छलखिन अहाँके असगर नहि जाय देब, अहाँ पर भरोसा नहि है, सुदामा जी के लऽ जाउ संगमे। सुदामा जी व्यवस्थित लोक संगमे जेता, अहाँके अहाँ व्यवस्थित लोक नहि छी, अहाँ तऽ कतहु झूला झूलऽ लागब, अहाँ तऽ कतहु गैये चरबऽ लागब, तऽ भरि दिन गैये चराय। तऽ सुदामा जी व्यवस्थित लोक संगमे जाइ छलखिन हेँ। बात तऽ सत्य छै, भगवान तऽ व्यवस्थित लोक नहि छथिन। किया नहि छथिन भगवान व्यवस्थित लोक? तऽ जे एक ठाम रहै से ने व्यवस्थित भेल, आ जकरा घरे घरे जाय पड़तै ओकरा संस्कृत में की कहल जेतै? अव्यवस्थित। कियाकि भगवान के तऽ लाखों करोड़ों ठाम जाय पड़ै छै। ताहि दुआरे अहाँ सनक मित्र भेटलथि आ अहाँ हमरा एको बेर याद तक नहि करै छी। सादर लाय पलंग बैठावा, पग पखारी जल शीस चढ़ावा। भगवान अपन भक्त अपन मित्र के चरण धोक, ए बौआ सो कनी कहियो जे आइ आइए भरि कनी चुप रहे। बड़ा प्रेम से चरण के धो के चरणामृत अपना मस्तक से लगबै छै। सुदामा जी के सेवा केलखिन। रुक्मणी जी सोचै छथिन कोन एकर एहन पुण्य कैल छै ए नंग धरंग निर्धन निंदनीय निकृष्ट भिखारी के। किमनेन कृतम पुण्यम अवधूतेन भिक्षुणा, भिक्षुक मने भिखारी, कुचैलम मलिनम क्षामम द्विजम धमनि संततम जकर कपड़ा फाटल छै, मैल छै, शरीर में मांस नहीं छै, केवल नस नारी नस। एहन ब्राह्मण के भगवान पूजा कर रहल छै। एकर अर्थ छै ई सामान्य व्यक्ति नहीं छिया। भगवान बलराम जी सनक हृदय से लगेलखिन, हृदय से लगा के पलंग पर बैसेलखिन, स्वागत केलखिन, नवका वस्त्र देलखिन, सुंदर भोजन करेलखिन। आब तो रुक्मणी ताबे हकार दऽ देलखिन सब सखी सबके, चलू चलू जल्दी चलू जल्दी चलू। सामान्य व्यक्ति नहीं आयल छथि। सखी सब पुछलखिन भगवान के जते पत्नी सब के एलखिन से तऽ कहू। कहलखिन जे एलखिन से एलखिन, तेहन व्यक्ति एलखिन जिनकर चरण के चरणामृत स्वामी अपना मस्तक से लगेलखिन। नाम नहीं बुझल लेकिन चलू। सब गोटे दौड़ के एलखिन स्वागत करे ले। पैरे धोबऽ लगलखिन तऽ एकटा तऽ घैला रहे नहीं, 16,108 टा रहे। भगवान कहलखिन ई कहीं हमर जॉन्डिसे ने आ ई सर्दिये ने पकड़ लेन, ई तते पानि देथिन जे सर्दिये धऽ लेतनि। बंद करू बंद करू, कनी के एक रत्ती दियौन। माले चढ़बऽ लगलखिन तऽ एतऽ तक ठेकलनि माला। भगवान कहलखिन की विचार है जे दम घोटि देबनि हमर मित्र के? आब चलू बाहर राखू बाहर राखू। सब गोटे प्लेट में लऽ के एलखिन आरती। भगवान कहलखिन की विचार है झरका देबनि हमर मित्र के? ई जे 16,108 टा दीप ककरो लग में लोग जरा दो तो लगते कि नहीं लगते? बंद करू बंद करू एकरा, हमर मित्र बड दुर्बल छै। आब तऽ सखी सब खूब सुंदर सुंदर व्यंजन बना के अनलखिन, पकवान मिठाई बना, कनी खाइयो कनी खाइयो। एक दूटा तऽ सम्हारलनि, आदत तऽ रहे नहि। खायलो पील तऽ ओकरे होइ छै जकरा आदत रहै छै, आ जकरा आदत नहि रहो तकरा जे जबरदस्ती अहाँ करबै तऽ जेहन होइ। सुदामा जी कहलखिन आब हमर पेट भरि गेल। भगवान कहलखिन अखन तऽ 16,106 टा बाकी है, अच्छा राखू, धीरे धीरे हेतै। एहि तरहे भगवान अब सेवा कर रहल छथिन, अपन मित्र के चरण दबा रहल छथिन। सुदामा जी कहै छथिन देखियौ हमर केहन मति रहे जे ई मित्र के हम बिसरि गेल रहियै। भेल जे मित्र आब कतौ हमरा याद करता, हमरा सनक व्यक्ति के चिन्हथिन, कतौ द्वारकाधीश और कतौ हम एकटा गरीब निर्धन ब्राह्मण। लेकिन सुदामा जी कहै छथिन मैं मति मंद शरण नहीं आवा, मैं मति मंद शरण नहीं आवा, अब भाभी अब प्रेरी पठावा, अब भाभी प्रेरी पठावा, मैं मति मंद शरण नहीं आवा, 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 तब भाभी अब प्रेरी पठावा, तब भाभी अब प्रेरी पठावा। सुदामा जी कहै छै देखियौ हमर भाग्य कते है, हम तो मति मंद बच्चे से रहि गेलहुं, लेकिन भगवान हमरा सुशीला सनक कनिया दिलथि। आइ जै सुशीला हमरा धकेल धकेल के विदा के लगते ने भगवानक दर्शन भऽ रहल है, ई सुख भेट रहल है। अरे ई तऽ वैकुंठो में नहीं भेट सके, ओ सुख भेट रहल है। तो पत्नी हो तो सुशीला जी सदैव पत्नी के कर्तव्य की छियै, सदैव अपन स्वामी के धर्म मार्ग पर प्रेरित करी। स्वामी मंदिर चलि जाओ, कथा सुनि लिअ, कीर्तन कऽ लिअ, पूजा पाठ कऽ लिअ। असली पत्नी वएह छथिन, नहीं तो बाकी सब तो वाइफ सब तो घूमते रहे छथिन दुनिया में, कमी छै एक से एक मैडम जी सब। लेकिन असली पत्नी कहलखिन जे धर्म मार्ग पर पति के प्रेरित करे। भगवान पूछलखिन एकटा बात कहू भैया, विवाह दान सब के लिए की? कहलखिन हाँ के लिए, एकटा के लिए, एकेटा। कहलखिन तऽ अहाँके डिपार्टमेंट कतौ हमरा समरे एकेटा में ठीक छै। अच्छा तऽ भौजी हमरा लग किछु जरूर देने हेतै। हँ, बड़का भैया जे जाइ छै छोटका भैयाके भेट गेल तऽ दियर लग किछु दै छथिन कि नहि? बेटा वाला भाव सोचै छथिन जे केना कऽ दियनि हिनका ई चाउर खाय लए। सुशीला के ज्ञानो भेलै तऽ कम से कम चाउर के किछु बनाइयो देतै। चाउर के तऽ बहुत चीज बनै छै, नहि बनै छै? चाउरक ठकुआ तकुआ सब सेहो होइ छै, बनि जेतै भाय पीस के। लेकिन ई छुछे चाउर केना देबनि खायके लेल? कतऽ ई बैकुंठ सनक वैभव और कतऽ ई रंग बिरंग की चाउर, खुदी वाला, नमरल वाला, मोटका वाला, पतरका वाला, ललका वाला, पियरका वाला, रंग बिरंग के, अघनी, भदवा, भदवरिया, सब तरह के चाउर रहे ओहिमे। नहीं भेलनि इच्छा देख। लेकिन भगवान कहै छथिन सुदामा जी के, सुदामा जी पत्रम पुष्पम फलम तोयम यो मे भक्त्या प्रयच्छति तदहम भक्त्यु प्रहृत मशनामि प्रयतात्मनः। जे व्यक्ति प्रेम से हमरा एकटा पात, एकटा फूल, एकटा फल या एक बूंद जल दऽ दैया ने प्रेम से, तऽ ओकरा स्वीकार कऽ लै छी हम। आ यदि प्रेम से नहीं दिया है तो कहलखिन हजारों वस्तु हो ओकरा दिस हम नजर उठा के नहीं तकै छी अगर प्रेम नहीं होय ओहिमे। तऽ भगवान के जे लोग दै छनि ने, ई नहि सामने मे राखि दै छनि लोग जाके, की कयल जाइ छै, भोग लगा लगायल जाइ छै, भगवान खाइयो सरकार, खाइयो सरकार। हमरा लगमे तऽ सुदामा जी सनक प्रेम भरल चौर तऽ नहि है, हमरा लगमे तऽ सबरी मैया सनक प्रेम वाला तऽ बेर नहीं है, हमरा लगमे तऽ विदुर काका विदुरानी काकी वाला तऽ प्रेम नहीं है, यशोदा मैया गोपी और कौशल्या मैया वाला तो प्रेम नहीं है, जानकी जी वाला राधा रानी वाला प्रेम तो नहीं है, लेकिन सरकार हम अहीं के भक्त छी, कनी चीख लियो। भगवान तुरंत खा लै छथिन। और यदि ई बात नहीं कहबनि, आगू में पड़ल रहतनि 10 दिन तक, तो देखबै लोग रसगुल्ला राखि देलक, भरि दिन रसगुल्ला पड़ल रहै छनि भगवान लगमे, आ चुटी सब लुधैक के अपन रस पी लियो, फक फक रसगुल्ला करैत रहै छै, फक फक रस निकलि गेलै आ गुल्ली ठार छै मुंह बाबि के एना के। एहिमे रस तस नहि छै। कहलखिन ओ प्रसाद नहि छै। कखनो भी भगवान के सामने में प्रसाद दियनि, ओकर नियम छै जे तुरंत 10 मिनट हो 15 मिनट प्रसाद उठा के बांटि देबाक चाही। कथा में तऽ बाद में बांटल जाइ छै, लेकिन अपना घर में जे लगबी, ई नहि जे चुट्टी अपन फेंक रहल है, 5 ठाम चीनी पात पर देने छियै, 2000 चुट्टी लुधकल छै, ई काज नहि। सुदामा जी के हाथ से लऽ लेलखिन और भगवान हाथ में चौर लऽ कऽ स्वयं जहार किमिदम इति पृथुक तंडुलान, भगवान हाथ में लऽ कऽ तऽ भगवान सोचै छथिन अपना मन में, इत्थम विचिन्त वसना चीर बद्धान द्विजन्मन प्राप्तो मामस्य दास्यामि संपदो मर्त दुर्लभा। हमर भौजी चौर देलथि हैं, एहिमे संकेत छै जे अपन भौजी के दुख दरिद्रता दूर करियो। तैं आए जे देवता जीवन में कहियो नहीं देखने हेतै सुख संपैत, ओ संपैत अपना भौजी के हम देबै ना। भगवान हाथ में लऽ कऽ आ भगवानो संकल्प करै छथिन खाय काल में, हमहूँ अहाँ जेना भोग लगबै छी ने तेना भगवानो भोग लगबै छथिन, ओहिना नहि खाइ छथिन। भगवान की संकल्प केलखिन देखियो, तर्पयत्यंग माम विश्वम एते पृथक तंडुला। भगवान कहै छथिन ई संपूर्ण ई जे सुदामा जी के पवित्र ई चावल, ई संपूर्ण विश्व के तृप्त भऽ जाओ, संपूर्ण विश्व के तृप्त कऽ दो। भगवान संकल्प कऽ के जा की खेलखिन तऽ संपूर्ण विश्व के प्राणी के पेट भरि गेलै ओहि काल में। अच्छा, एकटा ब्राह्मण भोजन के एतेक महत्व छै, एकटा महात्मा खेता तकर एते महत्व छै अगर वर्णन नहीं कयल जा सकैया। तऽ यदि संपूर्ण विश्व के भंडारा एक दिन में केओ करा देते तऽ ओकरा कते पुण्य भेटतै से कहू तऽ? सामर्थ्य छै ब्रह्मा जी के हेतन देल ओ पुण्य? आ राजा बलि के पूर्व जन्म में एक दिन पुण्य केने रहते हैं, पुण्य के कारण हुनका बलि में जन्म भेल रहे। एक दिन पुण्य, एके दिन भंडारा केलखिन। और की भंडारा केलखिन? एकटा जुआरी रहे, जुआ खेलाइत रहे, बेसिया के संग करे वाला पापी पतित। तो बेसिया ओकरा कहलकै जे हमरा लए झुमका लऽ लेब, नथिया लऽ लेब, सिथी लऽ लेब, कनि गजरा सेहो, कनि उजरा वाला सुंदर सुंदर। कनि तेल फुलेल सेंट सब सेहो लऽ लेब, लपस्टिक सब सेहो, लप लप करे वाला ओ सब चीज लऽ कऽ, कनि फल फूल सेहो लऽ लेब, रंग बिरंग के मिठाई सेहो लऽ लेब। ओ बेसिया के डिमांड के पूरा करे लो जुआरी लऽ कऽ जाइत रहे बुढ़ारी अवस्था में। मोन तऽ रहे ओ बेसिया पर में, स्त्री पर में। एतेटा के पाथर रहे, लगले पैर में मुँहे बरे खसले, खसले, मुँह कान टूटि गेलै, कपार फटले, मरि गेलै। आ ओ जे हाथक जे सामान सब रहे से उड़ि के गेलै रास्ता के कात। संजोग देखियौ, पद्म पुराण के कथा छियै। रस्ता कात में, रस्ता कात में शिवलिंग रहथिन एकटा महादेव। रस्ता कात में नहीं लोग शिवलिंग बना दै छै, बाबा धाम के रास्ता सब में शिवलिंग बनल छै तऽ लोग पूजा कऽ देने। ओहि शिवलिंग के ऊपर में जाके ओ गजरा, ओ झुमका, ओ मिठाई, ओ फूल, ओ लपस्टिक सब ओम नमः शिवाय भऽ गेलनि महादेव। जखन ओ मरलै जुआरी आ नरक गेलै तऽ जमराज बजेलखिन इंद्र के जे एकर फैसला करू, एकर तऽ D R C R control नहि भऽ रहल छै, बैलेंस शीट इम्हर उम्हर भऽ रहल छै, ई हमरा से नहि होइवला है। चित्रगुप्त जे बुते बैलेंस शीट नहि भेलनि फाइनल कयल। इंद्र एलखिन, इंद्रो बुते नहि भेलनि ओ कयल। इंद्र मैसेज केलखिन ब्रह्मा जी के, अपने आओ बाबा फरचाओ। ब्रह्मा जी एलखिन। ब्रह्मा जी जखन गणना कऽ के देखलखिन तऽ ओकर ततेक पुण्य भऽ गेलै ओ एक दिन ओ जे महादेव पर मे जे खसलै सामान सब, ताहि दुआरे। आब एकटा बात पूछू, तऽ महादेव के देलकै? अच्छा, महादेव लऽ के जाइत रहै ओ तऽ बेसिया लऽ के जाइत रहै, लेकिन महादेव ओ तऽ महादेव, महादेव कते पुण्य दऽ देलखिन से देखियौ। ओ थोड़े सोचै छथिन हमरा देलक ओ तऽ कहलखिन हमरे टा लए अनने छलै, दोसर लए नहि अनने रहै, ई तऽ भक्त है हमर, हमरा देलक एतेक सुन्दर सुन्दर चीज सब, जे चीज सब कीनऽ पड़तै सेहो सब दऽ देलक। ओकर पुण्य भेलै ओ एक दिन के लेल इंद्र पद पर मे बैसलै। एक दिन की पुण्य प्राप्त भेलै? ब्रह्मा जी कहलखिन इंद्र एकर एते पुण्य महादेव दऽ देलखिन जे एक दिन के लेल इंद्र बनतै। अहाँ जाओ, एक दिन के लेल छुट्टी है अहाँके। एक दिन के लेल ओ इंद्र बनलै। अब बनैत देरी की केलकै पता है? ओ जे डिस्कस जे भेलै एते काल, ओकरा बड़ पश्चाताप भेलै। देखियौ, हमरा सनक पापी भूल चूक से महादेव को पूजा करा गेल से हमरा एते पुण्य देलथि, यदि जैन से हम करबै तखन कते देतैथ? बृहस्पति से कहलखिन जे स्वर्ग में कतेक संपत्ति छै से हमरा कहू। एतेक संपत्ति छै। कहलखिन सब दान कर दो। बैसे दरी गद्दी पर घोषणा कर देलखिन, वशिष्ठ जी ऐरावत हाथी ल जाओ, अत्रि जी घोड़ा ल जाओ, चेश्रवा, दुर्वासा जी स्वर्ग के जतेक सोना चांदी छै सबटा अहाँके छियै, से अन्न के भंडार खोल दियौ, भंडारा करू सबटा। एक दिन में जतेक स्वर्गक संपत्ति रहे से दान कऽ देलखिन। अब अगिला दिन ई हटथिन, इंद्र बनलखिन, फिर इंद्र अपन गद्दी पर एलथि। अब जाकि हटलै तऽ फेर बैलेंस शीट चेक कयल गेलै ओकर। एक दिन में तते पुण्य ओकर भऽ गेलै जे भगवान ओकरा प्रहलाद जी के पोता में जन्म देलखिन। ओहि जुआरी के, ओ वेश्या व्यभिचारी के एक बेर महादेव के पूजा केलथि तकर पुण्य से हुनका राजा बलि में जन्म भेलनि। एक दिन भंडारा केलथि, राजा बलि बनि गेला। अब सोचियो अहाँ कते सनातन धर्म के महत्व कतेक छै। भगवान जाकी लेलखिन, संकल्प करैत देरी तुरंत विश्वकर्मा जी के बजेलखिन। विश्वकर्मा जी गेलथि सुदामापुरी। सुशीला महारानी कहलखिन आब जल्दी से जे घर के नीक नीक सामान हुए से हटा लिअ, तऽ बड़ा सुंदर जे छै से राजभवन बनते। कहलखिन घर में छै की हटेबै हम, एहिमे छै की, लेकिन अहाँ किया राजभवन बनेबै? तऽ द्वारकाधीश सरकार के आदेश छनि, अहाँके जे चौर खेलखिन ओ प्रेम से एतऽ राजभवन बनते, द्वारकापुरी से नमहर राजभवन बनते एतऽ। सुशीला कहलखिन यदि हमर राजभवन बनिए जेतै तऽ काल्हिसँ गामक लोक हमरा कहतै मलिकनि? ओ तऽ इएह कहतै ने। लोक कहै छै ने कि अहाँके रुपैआ से यदि केओ पढ़ि लै छै तऽ लोक भरि जीवन कहै छै ने कि हुनका हम पढ़ेने छियनि, पढ़ाइ खर्चा देने छियनि। नहि तऽ लोक चर्चा करै छै। लोक कहतै जे हमरे अंगनासँ भीख मांगि कऽ ई आइ राजभवन वाली मलिकनि भऽ गेल, आ सब दिन तऽ हमरे अंगना से एकर चौर से चलै छलै घर। ताहि दुआरे हे विश्वकर्मा जी, अगर अहाँ बनेबै तऽ पहिले पूरा गामक लोक सभक लोकके राजभवन बना दियौ और अंतमे हमर घर बनायब अहाँ। विश्वकर्मा जी भगवान से पूछलखिन, भगवान कहलखिन आय हमर भौजी जे कहै छथि से कऽ दियौ। सुदामापुरी के कहै छै संपूर्ण विश्व के घर बनबै लए कहै छै तऽ सभक घर बना दियौ। वएह सुदामापुरी बनि गेलै। एक मुट्ठी चावल खेलखिन तऽ करै छी महाराज, एक मुट्ठी चावल। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय हो। तीसरी लगा दियो। ताहि दुआरे अपना एहिठमा मिथिलानी सब गबै छथिन बड़ा सुंदर एकटा गीत। हमर दादी माँ सब गीत गबै छलखिन पहिले, लियो ने खबरिया हमारी यो युगल सरकार, लियो ने खबरिया हमारी यो युगल सरकार, लियो ने खबरिया हमारी यो युगल सरकार, लियो ने खबरिया हमारी यो युगल सरकार। शबरी के बेर सुदामा के तंडुल, शबरी के बेर सुदामा के तंदुल, सबरी के बैर सुदामा के तंदुल, सबरी के बैर सुदामा के तंदुल, रुचि रुचि भोग लगे पियो यो युगल सरकार, रुचि रुचि भोग लगे पियो यो हमर सरकार। लियो ने खबरिया हमारी यो युगल सरकार, लियो ने खबरिया हमारी यो युगल सरकार। जब जब भीड़ पड़े भक्तन पर, जब जब भीड़ पड़े भक्तन पर, तब तब होइयो ने सहाइयो युगल सरकार, तब तब होइयो ने सहाइयो युगल सरकार। लियो ने खबरिया हमारी युगल सरकार, लियो ने खबरिया हमारी युगल सरकार। युगल सरकार यो युगल सरकार, युगल सरकार यो युगल सरकार। राधे होइयो ने लियो ने खबरिया हमारी यो युगल सरकार, लियो ने खबरिया हमारी यानी प्रेम से ताली बजाकर। युगल सरकार। लियो ने खबरिया हमारी यो युगल सरकार, लियो ने खबरिया हमारी यो युगल सरकार। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय हो। यद्यपि स्ववश अहहि भगवाना, यद्यपि भगवान कहै छथिन जे हम स्वतंत्र छी, लेकिन रहै भगत बस तदपि सुजाना। भगवान स्वतंत्र छै, लेकिन भगवानों के ऊपर किनको शासन छैन और हुनकर नाम छियनि भक्त। ताहि दुआरे भक्त भक्ति भगवंत गुरु चतुर नाम बपु एक। ये अलग अलग नाम आए जरूर, लेकिन छैत सब एके है, सब एके छै। मोते अधिक संत कर लेखा, राम ते अधिक राम कर दासा। भगवानों से बेसी यदि प्रतिष्ठा किनको छनि तऽ महात्मा के छनि, भक्त के छनि। द्वारकापुरी में रहला के बाद, बचपन के बात सब केला के बाद सुदामा जी विदा भेलखिन। ये सुशीला तऽ हमरा किछु और बात सब पठेने रहे, अब समयो बीतल जाइ छै। सुदामा जी विदा भेलखिन तऽ पुरनका कपड़ा आनि कऽ दऽ देलखिन भगवान। ई की करबै भैया मित्र? कहलखिन लऽ लो, दिया दिया, अरे इएह तऽ हमर असली ड्रेस छी। पहिरऽ लगलखिन तऽ भगवान इहो नहि कहलखिन जे ई पहिरने जाउ ने, नवका किया खोलै छियै? भगवान खोलबाक मंत्री कहलखिन एकरा राखि दियौ फेरसँ। सुदामा जी रास्ता में तऽ डकैत सब चारू दिस से घेर लेलकै। ई रास्ता द्वारकापुरी से अबै वाला छियै आ जे एहि रास्ता बाटे अबै छै तकरा हमसब छीन लै छियै, लूटि लै छियै। जरूर किछु ने किछु लऽ कऽ अहाँ आयल हेबै। सीआईडी हमर फिट रहै, अहाँके बड्ड कहाँ दिन माल पानी भेटल। तखन मोन पड़लनि स्वयं हमर सबटा कपड़ा खोला लेलथि हमर भगवान। ओ बुझै छलखिन रास्ता में कहीं डकैत घेरते ई चमचम कपड़ा गर्दन काटि देते। हमर भगवान भगवान छिया, करुणा निधान छिया, जगत के दाता छिया। देखियो सरकार हमरा पर कतेक कृपा केलखिन। आब तो और भगवान से प्रेम भऽ गेलै। सुदामा जी कहलखिन भैया जहिना गेल छलियै तहिना एलियै, तखन किछु नहि छै। जाय कलाम तऽ कनि भरिगरो छलियै, ओहि कलाम तऽ ओहो हल्लुक भऽ गेलै। जाय कलाम तऽ 4 मुट्ठी चाउर रहै संग, आबै कलाम तऽ ओहो आब कहाँ किछो छै। जखन एलखिन अपना गाम पर देखलखिन द्वारकापुरी से भव्य मंदिर भयंकर चारू दिस केवल भेलनि कहीं वापस घुमि कऽ द्वारके नहि तऽ आबि गेलियै की? अरे कहू शायद लगे भक लागि गेल हेतै। जते जाके पूछै छथिन सब ई सुदामापुरी छियै, सुदामापुरी छियै। अच्छा अहाँके स्वराजा तऽ सुदामा जी, सब सुदामा जी के घेर लेलकनि। हमर राजा आबि गेलै तऽ राजा आबि गेलै, जिनकर सौभाग्य से हमरा सबके राजपाट भेटल। आब तऽ सुशीला महारानी चिर जौवना के सुसंपन्न भेल, आरती उतारलखिन अपना स्वामी के। नूनन बतै तन मम दुर्भगस्य सस्वदरिद्रस्य समृद्ध हेतु। मोने मोन कहै छथिन जे हम तऽ जन्मे से भाग्यहीन और दरिद्र रही, हमरा एतेक संपत्ति कतऽ से आबि गेल? आइ बुझि गेली नैवोपपद्ये यदुत्तमस्य, ई भगवान के कृपा से, श्री कृष्ण के कृपा से हमरा प्राप्त भेल। भगवान प्रकट भऽ गेलखिन। भगवान कहलखिन मित्र अहाँ बड कष्ट कटलहुँ जीवन में, आब सुख भोग करू। सुदामा जी कहलखिन अहाँ एकटा बात पूछै छी, एहि भोग में अहाँ भेटबै? ई जे भोग करबै ताहिसँ अहाँ प्रसन्न हेबै? ताहि दुआरे अहाँसँ एकटा वरदान मांगै छी, तस्यैव मे सौहृद सख्य मैत्री, जन्म जन्मांतर जन्म ली अहिना रही और अहाँके मित्रता हमरा प्राप्त हुए। दास्यम पुनर्जन्मनि जन्मनि स्यात्, जन्म जन्मांतर अहाँके सेवा करी। ई धन संपत्ति हमरा अपना में नहीं फंसबै, कियाकि धन संपत्ति ओझरा लै छै, भक्ति भजन छूटि जाइ छै। अखन यदि अहाँ सब सेहनता करबै जे हम गाम पर रहितहुँ तऽ कते नीक सुतल रहितहुँ पलंग पर मे, किया बेकार तऽ बैस फकसियारी कटै छी। धर्म हेतै? लोक तऽ घरोमे टीवी पर देखै छै, लेकिन जे लाभ एतऽ बैस के छै ने ओ लाभ घरमे नहि हेतै। उम्हर से कनि चाय बनाउ 5 कप, बीचे में कथा अधे पर रहि गेलै। उम्हर बच्चा कनते माँ, आ ताबे इम्हर प्रवचन भऽ रहल छै, अधे पर छूटि गेलै। आ ताबे में कोनो पाहुने परख आबि गेलखिन, वएह घर में आबि कऽ बैस गेलखिन तऽ टीवी चलेबै बंद कऽ दिअ। लेकिन एतऽ तऽ ई सिस्टम नहि हेतै। ताहि दुआरे सन्मुख होही जीव मोही जबही, जन्म कोटि अघना सही तबही। लाभ ओतो जरूर हेतै, ई नहि छै लाभ नहि हेतै। तुलसी संगति साधु की हरही कोट अपराध, एक घड़ी आधी घड़ी आधी में पुण्याद, लेकिन जे लाभ एतऽ से लाभ दोसर जगह नहि भऽ सकैए। तैं जीवन में जखन कतौ कथाक अवसर प्राप्त हुए कनियो काल के लेल अवश्य जाए। अखने राघोपुर से आयल रहथि कथा सुनै के लेल। आइ ओ दिन सब छनि इच्छा जे कनि बसंत पंचमी में समय दऽ दिअ। आ बसंत पंचमी में कोठिया में छै कथा, सरस्वती पूजा के अवसर पर 30 जनवरी से 16 जनवरी से तीर्थराज प्रयाग में, 30 जनवरी से कोठिया में, फिर 12 फरवरी से कोइलख में, फिर आगू जे छै से 26 फरवरी से 25 फरवरी से अंटौर में, फिर आगे जे छै से 5 मार्च से अररिया संग्राम में, फिर 17 मार्च से लोहा कपसिया लग में ढंगा गांव छै, ढंगा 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 हरिपुर ढंगा गांव में। तऽ एहि तरह क्रम छै 16 जून तक। तऽ कहलियनि जखन तऽ समय नहि छै फेर, लेकिन ई प्रेम तऽ रहनि जे ओतऽसँ एलखिन कथा सुनैके लेल, तऽ भगवान कथा अवश्य सुनी। भगवान भक्त वत्सल छथि। एतत् ब्रह्मण्य देवस्य श्रुत्वा ब्रह्मण्यताम नर लब्ध भावो भगवती कर्म बंधात् विमुच्यते। भगवान सूर्य ग्रहण के अवसर एलै, संपूर्ण सूर्य ग्रहण भेलै, कुरुक्षेत्र में सब गोटे जमा भेलथि। और नंद बाबा यशोदा मैया के पता चललनि तऽ ओहो सब सब एलखिन, गोपी सब सब ग्वाल बाल सब एहि कुरुक्षेत्र में भगवान के भेंट भेलनि। आइ अपना कोरा में यशोदा बाबा यशोदा मैया और नंद बाबा लऽ लेलखिन। यशोदा च महाभागा सुतो विजहतु सुचह, हृदय में लऽ कऽ भरि पाँच के पकड़लखिन, कानऽ लगलखिन। देवकी कहै छथिन, बहिन अहींके स्नेह प्रेम से हमर बच्चा बचि गेल, अहीं हमर बच्चाके पालि पोसि के एते पैघ केलहुँ। बहिन एकटा बात कहै छी, भले हमरा कोख से ई जन्म लेलथि, लेकिन ई संसार सदैव भगवान कृष्ण के, हमर बेटा कृष्ण के जसोदे नंदन रूप बुझतैन, सदैव नंद नंदन कह के हिनका प्रणाम करते। असली बेटा यहीं के छियै, कियाकि केवल जन्म देला से बेटा नहि होइ छै, ओकर पालन पोषण सेहो करऽ पड़ै छै, आ जे पालन पोषण करैया वएह पैघ होइ छै। एहि तरह भगवान ओतऽ गेलखिन। आगू देवकी मैया के इच्छा रहनि जे ओ जे 6टा बेटा मरि गेल ओकरा कनि देखतियै, दूध नहि पियलहुँ ओकरा सबके, सेहनता रहनि। भगवान ओ मरल बेटा 6 के आनि देलखिन आ दूध पी के फेर सब गोटे चलि गेलखिन। एक बेर भगवान जनकपुर सेहो एलथि। जनकपुर में एके बेर में जनक जी सेहो नोत दऽ देलखिन, एकटा श्रुतदेव ब्राह्मण सेहो नोत दऽ देलखिन। आब तऽ समस्या, सुखदेव जी कहै छथिन ओहि नोत मंडली में हमहूँ रही, महात्मा सबके पार्टी में। महात्मा सब गुण धुन में कहू दुनू गोटे एके टाइम में किया गछि लेलखिन, भगवान केना जेथिन दूठा? तो भगवान की केलखिन, सब महात्मो को दूटा बना देलखिन, अपनो दूटा बन के एके बेर जनक जनक जी घर, एके बेर ब्राह्मण घर, एके बेर गेलखिन। जे ई नहि होइन ब्राह्मण के हम गरीब छी हमरा घर नहि एलथि, और ई नहि होइन जनक जी महाराज के जे हमही टा धनिक छी तऽ हमरे टा घर में एलथि। तैं दुनू समय एके समय दुनू ठाम चलि गेलखिन। आ महाराज इम्हर भगवान के लीला संवरण करे के समय आबि गेलनि। 125 वर्ष पूर्ण भऽ गेलनि। ब्रह्मा जी एलखिन, सरकार आब लीला के संवरण करियो, आब चलियो सरकार। भगवान कहलखिन बस कनिए काज छै, लीला के समेट दै छियै। भगवान एतेक दया निधान किया छथिन, भगवान एते भक्त वत्सल किया छथिन? परीक्षित जी प्रश्न केलखिन। और परीक्षित जी कहै छथिन एकटा चीज हमरा मन में शंका है, जे महादेव जे छथि ओ दिगंबर छथि, उनका कोनो वस्तु की इच्छा नहीं छै। फकर बाबाजी बन के से महादेव विचरण करै छथि एहि जगत में, लेकिन हुनकर जे चेला सब छथिन ओ सब खूब धनिक होइ छथिन। आ भगवान अपने लक्ष्मीपति छै, लक्ष्मी जी हुनकर पटरानी छथिन, लेकिन भगवान के जते भक्त छथिन ओ सब गरीब होइ छै, से किया? ये हम बुझऽ चाहै छी। तऽ सुखदेव भगवान कहै छथिन देखियौ भगवान जे छथिन ओ सात्विक गुण से संपन्न छथिन, महादेव तामसी गुण से संपन्न छथि। अन्य अन्य देवी देवता जल्दी प्रसन्न भऽ जाइ छथिन, आ ताहिके कारण जीवन में अपनो विपैत भऽ जाइ छै। लेकिन भगवान के शरण में जखन जीव जाइ छथिन तऽ भगवान कहै छथिन यस्यामि अनुगृहणामि हरिष्ये तद्धनम सने ततो धनम तत्यजन्त्यस्य स्वजना दुख दुखितम। जे हमर भक्ति मार्ग में अबै छथि, भगवान कहै छथिन पहिले ओकर धन छीन लै छियै हम, ओकरा गरीब बना दै छियै हम। गरीब बना दै छियै तऽ लोक सब मदद करऽ लगै छै, ओकरो सबके मोड़ि दै छियै हम। कुटुम्ब परिवार के लोक सब मदद करऽ लगै छै, ओकरो विमुख कऽ दै छियै हम। लेकिन एतेक कष्ट भेलाके बादो जखन हमर भक्त हमरा नहि छोड़ै छथि, एतेक सम्पत्ति दै छियै ओकरा, एहि संसार में व्यक्ति कहियो देखनहियो नहि हेतै। सुदामा जी उदाहरण लिअ। उदाहरण के लेल कहलखिन जे एक बेर वृकासुर नामक राक्षस, जकर नाम रहे भस्मासुर, महादेव के शरण में एलखिन जे हमरा वरदान दिअ। ओ अपन गर्दन काटि के देबऽ लगलनि महादेव के। महादेव कहलखिन बाजू की लेब? तऽ जकरा कपार पर हाथ दियौ जरि के भस्म भऽ जाय। महादेव कहलखिन एतनी डिग्री के लेल अहाँ गर्दन कटैत रही, ई तऽ हम कखनो दऽ दितहुँ, लिअ। ओ कहलखिन हमरा विश्वास नहीं है अहाँ पर में, अहाँ तऽ की कहाँ खाइ पीबै छी, अहाँ पर के विश्वास करत? अहाँके वचन पर विश्वास नहीं है। महादेव कहलखिन केना विश्वास हेतौ तोरा? कहलखिन यस्य यस्य करम शीर्षिण धास्ये समृतामिति स्वहस्तम धातुमारेवे सो विव्यत्सो कृताच्छिव। हमरा विश्वास नहीं है। महादेव कहलखिन तऽ केना विश्वास हेतऽ? तऽ अहाँ अपना कपार पर हमरा हाथ राखऽ दियौ। कहलखिन इएह होय गुरुए से नहि गुरुए नहीं से नहीं हाथ देबे करब कपार पर। ओकरा लोभ रहे जे ई मरि जेतै तऽ पार्वती जी से बियाह कऽ लेब, एहन सुंदर कनिया हमरा भेटत। महादेव के रवाड़ि देलकै। महादेव कीर्तन करे, भगवान के भजन करे, देखियो ई चेला भऽ के केना रवाड़ि देलकै त्रिलोकी में। लेकिन भगवान पर तो पूर्ण विश्वास छनि। उमा कहो मैं अनुभव अपना, सत हरि भजन जगत सब सपना। भगवान के पुकार केलखिन, भगवान एकटा बटुक बनि के रुकू रुकू भस्मासुर कतऽ एना एना कहलखिन अहाँ ठगा गेलहुँ। अहाँ आइ तक हुनकर बात कहियो सत्य भेलै ने? महादेव जकरा ककरो किछु कहलखिन से आइ तक भेलै कहियो? रावण के कहलखिन तोरा क्यों नहीं मारतो, देखलियै राम मारि देलखिन कि नहि? बेकारक एहि चक्कर में छी अहाँ। कहलखिन नहीं यौ हमरा देलथि वरदान। कहलखिन नहीं विश्वास है एक बार अपना कपार पर हाथ रख के देखियौ ने, कनि चेक करियौ ने, कनियो जे तो तो लागत तऽ हटा लेब हाथ के, एना के दियौ कनि, आ जा की गर्मी बुझा तऽ हाथ हटा लेब। ओ कहलकै बात तऽ ठीके कहै छथि, ओ गर्मी की लगतै, ओ तऽ नाश कऽ देलकै ओकरा, अपने कपार पर हाथ दिया देलखिन भगवान। महादेव एलखिन, भगवान कहलखिन एहन वरदान किया दै छियै? वरदान दै कलामे कनि सोचियौ। कहलखिन आब से सोचबै। कहलखिन अहाँ की सोचबै से तऽ हम बुझै छियै। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। तो भगवान भगवान छिया, भक्त वत्सल छिया। जखन भृगु जी महाराज परीक्षा ले गेलखिन ब्रह्मा विष्णु महेश के, सब फेल भऽ गेलै। भगवान सूतल रहतीन, जाके चरण प्रहार कऽ देलखिन छाती पर, सूतल मे। तो भगवान उठि के चरण पकड़ के जाता लगलखिन, अतीव कोमलो चरणो तात ते महामुने। अपन हाथ से भगवान जाता लगलखिन, हे ब्राह्मण देवता अहाँके चरण बड कोमल है और हमर छाती तो पाथर सनक है, अहाँके चोट लागि गेल है। एहन भक्त वत्सल भगवान छथि, भगवान सनक के भऽ सकैए? भक्त वत्सल छथि। एक बेर द्वारकापुरी में एकटा ब्राह्मण के सबटा बच्चा मरि जाय, जे जन्म ले से मरि जाय। ओ आबि गेलनि मरल बेटा के लऽ कऽ, भगवान के उपद्रव, भगवान के उपराग देलकनि जे देश के राजा पापी होइए वएह वंश में वएह राज्य में बाप के रहैत बेटा मरि जाइ छै, अहाँ पापी छी, अहाँके रहैत हमर बेटा मरि गेल। भगवान नहि किछु बजलथि, बलरामो जी नहि किछु बजलथि, भगवान के लीला करबाक रहै। अर्जुन जे एलखिन एक दिन, अर्जुन के अभिमान भऽ गेल रहै, भगवान के अभिमान तोड़बाक रहै। निर्मल मन जन सो मही पावा। अर्जुन के बर्दाश्त नहीं भेलनि, कहलखिन हम रक्षा करब। ओहि घर के चारू दिस से धनुष बाण लऽ के घेर देलखिन। फेर जाके बच्चा भेलै, ओ बच्चा विलुप्ते भऽ गेलै, एहि बेर फायर के उड़ि गेलै। अर्जुन के प्रतिज्ञा रहनि यदि हमरा बुते नहीं है तो हम चिता पर बैस जायब। हम अर्जुन बैस गेलखिन चिता पर में। भगवान कहलखिन चिता पर नहीं बैसू, चलू। भगवान लो गेलखिन हुनका। असली जे परम पिता परमात्मा छथिन, जिनकर जे धाम छनि, साक्षात श्री कृष्ण के जे ओ दिव्य धाम छनि, ओ सबटा बच्चा ओतऽ बैसल जीवते। भगवान कहलखिन सबटा के रथ पर बैसाउ। एहि दुआरे अहाँके लऽ के एलहुँ, अहाँके मनमे अभिमान भऽ गेल रहै, अभिमान नष्ट भऽ गेलै। तऽ कहै छथिन ताहि दुआरे भगवानके कृपासँ सबटा काज भऽ रहल छै। तऽ जे केओ मर्त्यस्त्यानु सब मेधितया मुकुंद श्रीमद कथा श्रवण कीर्तन चिंतयेति तद्धाम दुस्तर कृतांतर जाप वर्गम ग्रामाद वर्णम क्षितिभुजोपि ययुर्यदर्था। जे मनुष्य प्रत्येक दिन भगवान के लीला कथा के सुनै छथि, कीर्तन करै छथि, चिंतन करै छथि, ओ भक्ति हुनका परम धाम पहुंचा दै छथिन। यद्यपि काल से व्यक्ति बचि नहीं सकैया, काल सबके पकड़ने छै, लेकिन कालो के सामर्थ्य नहीं छै जे भगत के किछु बिगाड़ लेथिन। भक्ति महारानी जिनका पर कृपा कऽ दै छथिन, ओ व्यक्ति भगवान के परम धाम के प्राप्ति करै छै। ई मोन में निश्चय कऽ लिअ, आइ हम कथा सुनि लेलहुँ, जाहि दिन ई शरीर हमर छूटत ओहि दिन हमरा परम धाम निश्चित रूपसँ भेटत। हम भगवानके भक्त छी, भगवान हमर ठाकुर जी छिया, आइसँ हुनकर सेवा करब, पूजा करब। सेवा करिते छी, आब आओर करब। भजन करिते छलहुँ, आब आओर भजन करब। जीवनमे वैष्णवता हुए, जीवनमे भक्ति हुए, जीवनमे नीक संस्कार और सदाचार हुए, एहि लेल भगवानसँ नित्य प्रति प्रार्थना करबाक छै व्यक्ति। भगवान के इशारा मात्र से एक दिन विश्वामित्रोसितः कण्वो दुर्वासा भृगुरंगिरा कश्यपो वामदेवोत्रिर वशिष्ठो नारदादय। वामदेव जी, वशिष्ठ जी, अत्रि जी, नारद जी, दुर्वासा जी, एहन एहन महात्मा से भेलखिन द्वारकापुरी में। द्वारकापुरी के बच्चा सबके की ने की मजाक सुझलै, ई बाबाजी सब अनेरो हरदम अबैत रहै छौ, बाबाजी के किछु काजे नहि छै, एतो खाली प्रवचन देतो, आइ तेहन काज करब जे बाबाजी सब भागि जायत। ओ की केलकै तऽ साम्ब नाम के एकटा लड़का, साम्ब भगवानक बेटा, हुनका बना देलकनि कनिया, खूब सुंदर साड़ी ताड़ी पहिरा के, घोघ तन्ने आ पेट में बांधि देलकै खूब कपड़ा मोट के, एते ऊंच ऊंचगर पेट लऽ के। आ जाके नारद जी से पुछलखिन, बाबा बाबा, ई हमर नवकी कनिया छथिन, ई गर्भवती छथिन, कनि हिनका हाथ देख के कहियो ने कोन बेटा हेतै कि बेटी हेतै। नारद जी कहलखिन, हो हम अल्ट्रासाउंड मशीन नहि रखने छियै, एकर जे स्पेशलिस्ट छथिन से ओ कोन में बैसल छथिन। एहि लाइन में जतेक महात्मा छथि ओ जानकार नहि छथि, सबसे अंतिम जे महात्मा ओ स्पेशलिस्ट छथिन, हुनका लग में जाउ। लऽ के गेलनि। ओ महात्मा के रहथिन बुझल है? ओ महात्मा रहथिन दुर्वासा जी। नारद जी किनका लग में पठेलखिन? दुर्वासा जी लग में। दुर्वासा जी तो ओहिना दुर्वासा, ओ जा की हाथ आगू में देलकनि, वएह पुछलखिन, बाबा कहियो तऽ बेटा हेतै कि बेटी? ओ कहलखिन, नहि बेटा हेतौ नहि बेटी हेतौ, एकरा पेट में से निकलतो लोहा के फार आ पूरा वंश के नाश कऽ देतो। सब भागल ओ कनिया के लग। ओ जे साड़ी के खोलि के देखलकै तऽ ठीके किया कपड़ा रहते, लोहा के फार छलै। उग्रसेन जी चूर्ण चूर्ण करा देलखिन मिक्सचर मशीन में, फेंकवा देलखिन समुद्र में। लेकिन समुद्रक लहर पर सबटा आबि गेलै ओ समुद्रक कात में। और ओ भाला सनक एकटा गाछ होइ छै, एरंड गाछ, भाला जकाँ नोक होइ छै ओहिमे, सबटा गाछ जनमि गेलै। एकटा लोहा लेकिन बचि गेलै। ओ लोहा खा लेलकै माछ, माछके मारलकै मल्लाह, ओकरा भेटलै लोहा। ओ लोहा एकटा जरा नाम के रहै, व्याधा बहेलिया, ओ नोक बना लेलक अपन धनुष बाण, बाण के नोक ओ सेट कऽ के रखने रहे। भगवान के जखन पता चललनि तऽ भगवान संपूर्ण यदुवंशी के लऽ के विदा भेलनि। प्रभास क्षेत्र जे ब्राह्मणगण जे श्राप देलखिन हेँ, हुनकर जाके पैर पकड़ि लेबनि। लेकिन जकर दुर्मतिया आबि जाइ छै जखन, तऽ ओ गप मानै छै लोक? लऽ के तऽ गेलखिन, लेकिन गप नहि एकोटा मानलकनि, मारि ठानि देलकनि। ओतऽ जाकऽ अपने में मारि करऽ लगलै। और जा कि महाराज ओकरा किछु हाथ में तऽ रहै नहि, भगवान सब अस्त्र शस्त्र रखवा देने रहथिन गामे पर, जे एकोटा लऽ कऽ नहि जाय से मारि कऽ लेत। वएह गाछ उखाड़ै छै आ भोंकि दै छै सीधे, जकरा भोकै छै से मरि जाइ छै। अपने अपने भाय भाय के, बाप बेटा के, बेटा बाप के, एहि तरह सब यदुवंशी लड़ि झगड़ि कऽ मरि गेलै। भगवान बलराम जी बुझबैत बुझबैत थाकि गेलखिन, लेकिन कियो गप नहि मानलकै। भगवान बलराम जी से कहलखिन, जाओ अहूँ जाओ आ जाके सबके सूचना दियौ द्वारका में, द्वारका डूबि जेतै सातम दिन। बलराम जी अपन अंश के त्याग कऽ के सीधे पहुंच गेला बैकुंठ से स्नाग रूप धारण कऽ के सबके सूचना दऽ देलखिन। वसुदेव जी, देवकी सब सेहो सबगोटे अपन अपन देह के त्याग केलथि भगवान के याद करैत। अष्टपटरानी भगवान में विलीन भऽ गेलखिन। और इम्हर 16,100 जे राजकुमारी सब तिनका लऽ के भगवान अर्जुन के कहलखिन, अहाँ लऽ के एतऽ से जाउ, हमर जे साम्ब नाम के बेटा छथि, हुनके वंश में वज्रनाभ नाम के जे हमर प्रपौत्र छथि, हुनका जाके मथुरा के राजा बनेबनि, हस्तिनापुर के राजा परीक्षित के बना देबनि। अर्जुन लग के अबैत रहैत, रास्ता में सबटा लूटि लेलकनि डकैत सब। भीलन लोटी गोपिका, वही धनुखा वही बाण। पांचों पांडव सेहो महाप्रयाण केलथि, कुंती जी सेहो देह के त्याग केलथि, विदुर जी सेहो देह के त्याग केलथि। भगवान पीपल वृक्ष के नीचा में सूतल छथि, चिंतन करैत। वएह काल में एकटा ओ व्याधा जरा नाम के, ओकरा भेलै पैर जे देखलकनि, पैर तऽ बड्ड सुन्दर छनि भगवान के, ओकरा भेलै हिरण छियै, बाण चला देलखिन, भगवान के पैर में लगलनि। भगवान ओकरो दिव्य धाम देलखिन, विमान पर पठेलखिन ओकरा अपन धाम, जे मारलकनि तकरा। देखियौ भक्त वत्सलता, भगवान ओ बाण के निकालि देलखिन। भगवान के तऽ जेबाक छनि, तऽ भगवान श्राप केना नहि स्वीकार करथिन? सबके श्राप छलै यदुवंशे के। भगवान चाहते तऽ श्राप के काटि सकै छलथि, लेकिन भगवान के जेबाक रहनि सबके लऽ कऽ, कियाकि यदुवंशी जतेक रहे से सब देवता छलखिन, आ देवता जतऽ से एलखिन ततऽ से जथिन कि नहि? आज एलियै तऽ जेबै कि नहि? आगछ और गच्छ हेतै कि नहि? ओहि काल में भगवान के परम भक्त उद्धव जी एलखिन हँ, मैत्रेय जी एलखिन हँ। उद्धव जी महाराज के संपूर्ण भागवत के रहस्य सुनेलखिन हँ। उद्धव जी कानऽ लगलखिन जे अहाँके भक्त सब केना रहत ई कलयुग में, अहाँ तऽ जा रहल छी, हे नाथ अहाँ अपना भक्त के लेल किछु तऽ उपदेश करियौ। तो वह उपदेश में भक्ति योग, ज्ञान योग, कर्म योग, काल योग, वैराग्य योग, सत्संग योग के ज्ञान देलखिन, जे 7 दिन में सुनलिए वह सबटा कथा। लेकिन ओहिमे मूल छै 24 टा गुरु के कथा। दत्तात्रेय भगवान जे 24 टा के गुरु मने मानि लेने रहथिन, ओहि गुरु के कथा हम केवल नाम टा कहि दै छी। दत्तात्रेय जी के गुरु के सब रहथिन? धरती, वायु, आकाश, जल, अग्नि, चंद्रमा, सूर्य, कबूतर, अजगर, मधुमक्खी, पतंग, भौड़ा, हाथी, मौध निकाले वाला, हरिण, माछ, पिंगला वेश्या, कुरड़ी पक्षी, एकटा बच्चा बालक, कुमार लड़की, बाण बनबे वाला, सांप, मकड़ी, अभृंगी कीट, ई सबके गुरु बना लेलखिन। एहि सबसँ शिक्षा भेटलनि जीवन में। अच्छा, ई बात अंत में किया कहलखिन भगवान? एहि दुआरे जे बिना गुरु बनेने जीव के कल्याण संभव नहीं छै, तैं गुरु के शरण में जेबाक चाही। गुरु बिनु भव निधि तरही न कोई, गुरु बिनु भव निधि तरही न कोई, जो बिरंची शंकर सम होई, जो बिरंची शंकर सम होई, बंदो गुरु पद पदुम परागा, बंदो गुरु पद पदुम परागा, सुरुचि सुबास सरस अनुरागा, सुरुचि सुबास सरस अनुरागा। भगवान तो बहुत उपदेश केलखिन, लेकिन हम केवल 2-3 वाक्य में अहाँके कहि दै छी। अंतिम वाक्य कहि रहल छी। भगवान कहै छथिन भगत के लक्षण की छियै? तऽ मत कथा श्रवणे श्रद्धा मदनुध्यान उद्धव। जे हमर भक्त छथि ओ सदैव हमर मूर्ति में और हमर भक्त में दर्शन कऽ के हमरे भाव से हुनका प्रणाम करथिन, स्पर्श करतथि, पूजा करतथि, सेवा करतथि, स्तुति करतथि, प्रणाम करतथि। जे हमर भक्त हेतथि हमर गुण के कथा सुनतथि, हमर कर्म के कीर्तन करतथि, हमर कथा सुने में श्रद्धा रखतथि, निरंतर हमर ध्यान करतथि, प्रत्येक दिन हमर पूजा कऽ के भोग लगा के भोजन करतथि, नित्य प्रति दास भाव से आत्मनिवेदन करतथि, हमर जन्म कर्म के चर्चा करतथि। ई नहि एतऽ सुनि लियै और काल्हि से बौक भऽ जाय, चर्चा दुनिया के करी नहि, ई जे सुनलियै एकरा चर्चा करबै, प्रचार करबै, तखने बढ़तै। रुपैआ जेना लोग सूद पर लगबै छै तऽ बढ़ै छै, तऽ कथा के सूद पर लगेबै कि नहि? आइ से सूद पर लगेबै कथा के? कथा जखन दोसर के सुनेबै तखन बढ़तै, ओ वृद्धि हेतै। नाम जखन दोसर के भगवान के नाम कहबनि, जे भेटता राधे राधे, चाहे वो पत्नी हो, पति हो, बेटा हो, बर हो, चाहे जे हो, माता हो, पिता हो, राधे राधे, सीताराम सीताराम, हर हर महादेव, ई जरूर हुनका संबोधन करबनि। हाय हेलो और बाय बाय सब जे होइ छै, हाय हाय बाय बाय, एकरा सबके छोड़ि देबै। एहि सबसँ किछु नहि होइ छै। जन्माष्टमी, रामनवमी, चाहे कोनो भी पर्व हो, भगवान कहै छथिन मत जन्म कर्म कथनम मम पर्वानुमोदनम। ई पर्व अपना घर में मनायब कना के गीत तांडव वादित्र, गीत संगीत नृत्य बाजा द्वारा उत्सव करब, मंदिर में जुलूस निकालब, अनेक प्रकार के वस्तु से हमर पूजा करब, वैदिक अथवा तांत्रिक पद्धति से मंत्र ग्रहण करब, वैदिकी तांत्रिकी दीक्षा मदीय व्रत धारणम। बिना मंत्र लेने क्यों नहीं रही, मंत्र दीक्षा अवश्य ली, चाहे वैदिक मंत्र ले चाहे तांत्रिक मंत्र ले, लेकिन मंत्र अवश्य लेबाक चाही। और व्रत के सेहो पालन करी। जेना आइए एकादशी व्रत छी, एकादशी व्रत करी, रामनवमी व्रत करी, कृष्णाष्टमी करी, विवाह पंचमी करी, और हमर जुलूस सेहो निकाली, मंदिर में सेवा करी, अभिमान नहीं करी, दंभ नहीं करी, अपन कैल शुभ कर्म के ढिंढोरा नहीं पीटी। ई सब दिलखिन बहुत बात। और जे वस्तु जीवन में प्राप्त हुआ पहले हमरा अर्पण करी, ते बादे स्वयं ग्रहण करी। नारायणायेति समर्पये तत् वैष्णवे बंधु सत्कृत्या हृदय खे ध्यान निष्ठया। वैष्णव जन अगर भेट जाए तो बुझी साक्षात भगवान भेट गए। जे क्यों व्यक्ति भेटा सब भगवान के रूप देख के उनका प्रणाम करियन, जीव जंतु पर्यंत सबके भगवाने के रूप मानियन। एहि तरह एकाग्र भाव से जे मनुष्य प्रत्येक दिन हमर पूजा करै छथि, यज्ञ करै छथि, इनार पोखरि बनबै छथि, ओ हमरे पूजा करै छथि, भंडारा करै छथि, हमरे पूजा करै छथि, सत्संग करै छथि, हमरे पूजा करै छथि, भक्ति करै छथि, हमरे पूजा करै छथि। हे उद्धव जी, एहि संसार से जे चाहै छथि उद्धार भऽ जाय, हुनका दूटा काज करबाक चाही। ओ दूटा काज की छियै? भक्ति और सत्संग। भक्ति मने नाम जप और सत्संग ई प्रत्येक दिन करी। आइ 7 दिन से सब गोटे बड़ा सुंदर एहि जगह के सब वृंदावन बना दिलियै अहाँ सब। अहीं के कारण ई शोभा छै, नहीं देते जे सुंदर व्यवस्था छै। अगर अहाँ सब नहीं अबती तऽ नीक लगते। विदुवदनी सब भांति सवारी, सोह न बिना बसन वर नारी। जेना संपूर्ण अंग में गहना पहिर लेला के बादो अगर मस्तक पर चंदन नहीं हो, तिलक नहीं हो, तो सुंदरता नहीं लगे छै। जेना संपूर्ण अंग में गहना पहिरला के बादो लोग साड़ी वस्त्र नहीं पहिरो, संपूर्ण गुण भेला के बादो यदि जीवन में भक्ति नहीं हो तो बेकार छै। तेना एते सुंदर व्यवस्था हो, स्रोते नहीं आबो। लेकिन हमरा के माध्यम से तो बड़ कष्ट होइ छै लोग के, कियाकि हम टाइम बेसी लगा दै छी, बहुत टाइम लागि जाइ छै कथा में। वास्तविक बात छै, कथा के प्रवाह होइ छै, ध्यान रहै नहि छै जे टाइम कतऽ गेलै, टाइम पता नहि। गद्दी पर बैसै छियै ने तऽ हेलीकॉप्टर जकाँ चलऽ लगै छै। अगर एतेक अपराध के सब गोटे क्षमा कऽ देबै अपन बच्चा धिया पुता बुझि कऽ। धिया पुता तऽ अहिना धिया पुता होइ छै, धिया पुताके मोने अलग होइ छै। जहन धिया पुताके व्यास बना कऽ बैसेबै तखन तऽ ओहिना चलऽ पड़त भाय। बच्चा जे मेला घुमै लए जाइ छै तऽ ओकरा मोने नहि भरैत रहै छै, मोन भरै छै बूढ़ पुरान तऽ गेल एना कऽ देखलकै विदा भेल। आ धिया पुताके यदि हम मेलामे लऽ जेबै टाइम लागि जाइ छै। वएह धिया पुता हमहूँ सब छियै, सब गोटे क्षमा कऽ देबै बातके लेल। आ जे कोनो कष्ट पहुँचल हुए 7 दिन पर्यंत, हाथ जोड़ कऽ सब गोटे से क्षमा मांगै छी। एतेक सुन्दर सन आयोजन अध्यक्ष जी केलथि, अध्यक्ष साहेब, सरपंच साहेब, हिनका सब परिवार के मंगल कामना के लेल भगवान से हृदय से प्रार्थना करै छियनि। अहूँ सब सब गोटे एहि परिवार के आशीर्वाद दियौन, ताली बजा के अनुमोदन कऽ के कि अहिना हिनका सबके जीवन में सदैव भगवान आनंद और वृद्धि करथिन। अहिना समय समय पर जखन मोन हेतनि तखन अहाँ सबके कथा सुना देतथि। और एक बेर अहाँ सब अपनो लेल बजाइए लिअ। अहाँ सब एतेक सुंदर समय दिलिए, सब गोटे के व्यासपीठ पर से बैस के आशीर्वाद स्वरूप व्यास जी के रूपे सबके प्रदान कर रहल छी और भगवान से मंगल कामना करै छियनि। बड़ा सुंदर साउंड, बड़ा सुंदर कलाकार, सब गोटे के व्यासपीठ से मंगल कामना। एतेक सुंदर 7 दिन तक कमी सबटा हमरे में छै और बाहर कतौ कमी नहीं छै। देखते छियै ढोल सनक आवाज छै, ढोल सनक आवाज केहन सुंदर लागत। 7 दिन अहाँ सब सुनि केना लेलियै से हमरा आश्चर्य लगैया। ओहिके लेल अहाँ सबके बहुत बहुत साधुवाद। जीवन में एकेटा दक्षिणा के कामना, जखन भेटी तऽ राधे राधे अवश्य करी, और दोसर चीज और किछु नहीं, पहले बाद में, पहले राधे राधे करी। बोले प्रेम से राधे राधे। जोर से कहियो राधे राधे। बोली ब्रह्म वृंदावन बिहारी लाल। सुखदेव भगवान के कृपा से राजा परीक्षित संपूर्ण सांगोपांग भागवत के अध्ययन कलैत, श्रवण कलैत। सूत जी महाराज सौनक जी के संपूर्ण भागवत के रहस्य सुनेलखिन। एकर अंत नहीं छै, कतबो बैसल रहबै तऽ बड़ कथा रहिए जाइ छै, ओ कहियो जीवन में नहीं हेतै। तैं मूल पाठ होइ छै, एकर मूल पाठ पूर्ण भऽ गेल, कथा के पूर्ण मानल जाइ छै। और सब गोटे हाथ जोड़ के भगवान से प्रार्थना करियनि हमरा सबके जीवन में एहिना भक्ति ज्ञान और वैराग्य के प्राप्ति कराबी, जीवन में सदैव सत्संग के आश्रय दी, एहि संसार में सेहो सुख के प्राप्ति करी और ओहो संसार में जाके सुख के प्राप्ति करी। हे भगवान, हमर जे कोनो कैल अपराध हो सब क्षमा करी। हम सब अज्ञान छी, अबोध छी। सब गोटे प्रेम से आगू आगू हम श्लोक उच्चारण करै छी, पाछू पाछू अहूँ सब सब गोटे एहि श्लोक के पाठ कला से संपूर्ण भागवतक फल भगवान दऽ दै छथिन। नाम संकीर्तनम यस्य, नाम संकीर्तनम यस्य। सब गोटे पाछू पाछू बजबे, सुनबे नहीं खाली। नाम संकीर्तनम यस्य, नाम संकीर्तनम यस्य, सर्व पाप प्रणाशनम, सर्व पाप प्रणाशनम, प्रणामो दुख समनः, प्रणामो दुख समनः, तम नमामि हरिं परम, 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 तम नमामि हरिं परम। राधे कृष्ण राधे कृष्ण राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे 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 श्याम राधे श्याम राधे श्याम राधे श्याम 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 राधे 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 राधे। जय जय श्री राधे श्याम, जय जय श्री राधे। हर हर महादेव। आजू कथा के देव विश्राम और सब गोटे भगवान के नाम कीर्तन करैत भजन करैत आरती में प्रवेश करब। झांकी के दर्शन सेहो कऽ लेब। होली महोत्सव, भगवान के होली महोत्सव मनबैत सब प्रसाद लऽ के बड़ा प्रेम मन से भगवान के हृदय में धारण करैत सब गोटे खाली एतऽ से नहीं जेबै, हृदय में भगवान के नाम, भगवान के भक्ति, भगवान के कथा के लऽ के जेबै, झाड़ि नहीं देबै सबटा एते। बोली ब्रह्म से भक्त वत्सल भगवान की जय। जो तू कृष्ण नाम चित धर तो, जो तू कृष्ण नाम चित धर तो, जो तू कृष्ण नाम चित धर तो, कृष्ण नाम चित धर तो, जो तू कृष्ण नाम चित धर तो, जो तू कृष्ण नाम चित धर तो, जो तू राम नाम चित धर तो, जो तुम राम नाम चित धर तो। अब को जन्म आगिलो तेरो, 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 दो जन्म सुधर तो, जो तू कृष्ण नाम चित धर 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 तो, जो कृष्ण नाम चित धर। राधे। राधे। हो हो जम को त्रास सबे मिट जातो, जम को जम को त्रास सबे मिट जातो, जम को त्रास सबे मिट जातो। ये भगवान के हृदय में धारण करते हैं, उनका पर जमराज के शासन में जम को त्रास सबे मिट जातो, जम को त्रास सबे मिट जातो, भक्त नाम तेरो पढ़तो पढ़तो, भगत नाम तेरो धरतो, भक्त नाम तेरो पढ़तो पढ़तो, भक्त नाम तेरो पढ़तो। हो तो नफा साधु की संगति, हो तो नफा साधु की साधु के संग। यदि भक्त बनबे तखने ने हो तो नफा साधु की संगति, साधु की संगति, हो तो नफा साधु की संगति, हो तो नफा साधु की संगति, मूल गांठते टर तो जो तू कृष्ण नाम चित धर, दो जो तू कृष्ण नाम नाम चित धर दो, राम नाम चित धर, जो तू राम राम नाम नाम चित धर दो। राधे। तंदुल घिरत सवारी श्याम को, तंदुल घिरत सवारी हरि श्याम को, तंदुल घिरत सवारी श्याम को, तंदुल घिरत सवारी। भगवान के भक्ति करबनि तऽ भगवान के भोग लागल, प्रसाद भेटत। आ समाज में की भेटै छै? चावल लेबै, चावल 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 चावल। अब कहू चाउर खायल जेतै? आब भात समाप्त भऽ गेलै, हम कहै छी चावल। लेकिन संत के सभा में हम कहै छी प्रसाद प्रसाद प्रसाद। क्या ने कहै छै? अरे दालि के नाम बैकुंठी बैकुंठी बैकुंठी, राम रस राम रस राम रस। तंदुल घिरत सवारी श्याम को, तंदुल घिरत सवार श्याम को, संत परोसो कर तो कर तो संत परोसो पर तो। एक तो भगत के दर्शन, भगवानक प्रसाद, अति में ककरा हाथ से? संत के हाथ से। संत परोसो कर तो कर तो संत परोसो पर तो। सूरदास बैकुंठ पैठ में, दास बैकुंठ बैठ में, सूरदास बैकुंठ पैठ में, सूरदास बैकुंठ बैठ में, अरे कौन फैट पकड़ तो जो तू कृष्ण नाम चित धर तो जो, कृष्ण नाम चित धर तो जो तू कृष्ण नाम चित धर तो जो कृष्ण नाम चित धर तो। अब को जन्म आगिलो तेरो, को जन्म आगिलो तेरो, दो जन्म सुधर तो जो तू कृष्ण नाम चित धर तो, जो तू कृष्ण नाम चित धर तो, जो तू राम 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 नाम चित धर, राधे। जो तू कृष्ण नाम चित धर, जो तू कृष्ण नाम चित धर, जो तू कृष्ण नाम चित धर तो, राम नाम चित धर तो, जो राम नाम चित धर तो, जो तू राम नाम चित धर तो। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की, भागवत भगवान की, आज के आनंद की, सकल श्रोता समाज की, टटवार ग्राम की जय जय श्री राधे, जय जय श्री राधे, जय जय श्री राधे श्याम नाम महाराज की। सबसे निवेदन, अपना अपना स्थान पर जते जे छी तते ठार है, आरती के दर्शन कऽ लिअ और ओहिके बाद जिनका जे अपन भगवान के अर्पण करबाक रहत, दू दिस चंगेरा दऽ दियौ, महिलो पक्ष दिस और पुरुष पक्ष दिस सेहो, दुनू साइड से। मंडप में जगह कम छै, कलश सब बेसी रहै छथिन, सब हड़बड़ा के तऽ कलश सब बाहर चलि जेथिन, अहाँ सब भीतर आबि जेबै। ताहि दुआरे सबसे निवेदन, भगवान तऽ श्रद्धा में छथिन, भगवान तऽ भाव में छथिन, भाव से जे कोनो वस्तु जते अर्पण करबै अहाँके ओकर ओहिमे वस्तु भगवान के चढ़ा सकै छी। आरती सब गोटे बड़ा प्रेम भाव से करी। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। करेगा कर जोर के सारा पाप।